सबसँ पहिले तऽ आग्रह करब सब गोटे अपने सब अपन अपन स्थान ग्रहण कऽ लिअ। सब गोटे अपन अपन स्थान ग्रहण कऽ लिअ। एहि सभागारमे उपस्थित सम्पूर्ण मैथिल लोकनिके हम कंत कुमार मैथिली साहित्य महासभाके दिससँ विद्यापति स्मृति व्याख्यानके ई पाँचम एपिसोडमे बहुत बहुत स्वागत कऽ रहल छी, अभिनंदन कऽ रहल छी। सबगोटा बैस रहू। जेनाकि अपना सबके कल्चरमे, संस्कृतिमे, समाजमे होइ छै जे कोनो भी काजक, शुभ काजके जे शुरुआत होइ छै, शुभारम्भ होइ छै, ओ दीप प्रज्वलनसँ होइ छै। तऽ हम आग्रह करबनि अपन अतिथि लोकनिसँ, सङ्गे हम अपन संस्थाके वरिष्ठ पदाधिकारी लोकनिसँ जे दीप प्रज्वलन कऽ कऽ एहि कार्यक्रमके औपचारिक रूपसँ जे छै से शुभारम्भ हमसब करी। अध्यक्ष जी। जेनाकि विदित अछि, मैथिली साहित्य महासभा प्रत्येक साल 3टा कार्यक्रम करैत अछि। एकटा फरवरीमे एकटा आओर कार्यक्रम हमसभ करै छी, तऽ ओहिके क्रममे अजुका जे कार्यक्रम अछि पाँचम विद्यापति स्मृति व्याख्यान आ मैसाम युवा सम्मान पुरस्कारके घोषणा सेहो होयत आइ। पछिला 4 सालसँ हमसभ मैसाम युवा सम्मान दैत आबि रहल छियै, जे मैथिलीमे युवा कवि छथि हुनकर रचना पर गद्य या पद्य दुनू रचना पर हुनका ई सम्मान देल जाइत अछि। ओकरो घोषणा कनिक देरके बाद हेबे करत। बाबा विद्यापति जी के प्रतिमा पर अहूँ सब अगर पुष्पांजलि कर अर्पण करऽ चाहै छी तऽ आबि सकै छी। औपचारिक रूपसँ कार्यक्रम के शुभारंभ आब भऽ चुकल अछि। दीप प्रज्वलन के बाद हम अपन अतिथि लोकनिसँ आग्रह करबनि जे संस्था के पदाधिकारी लोकनि से हम आग्रह अपन अतिथि लोकनि के स्थान ग्रहण करबथिन, जाहिमे हम सबसे पहिले औजका कार्यक्रम के व्याख्यानकर्ता जी जी के मंच पर अतिथि लोकनि के मंचासीन के बाद आब कार्यक्रम के हम गति देबऽ चाहै छी, धीरे धीरे आगाँ बढ़ाबऽ चाहै छी। छथिन कोनो भी पाहुन जखन घसा अन्य, मुदा हमर सबके स्वागत के किछु परिपाटी जे छै अलग छियै, स्वागत के परिपाटी नहि अलग छियै, स्वागत में जे चीज दै छियै ओ परिपाटी अलग छियै, जे अपने सबके जनिते हेबै पिछला 4-5 साल से हमसब कऽ रहल छियै। तऽ स्वागत समारोह के शुरुआत कऽ रहल छी हम। सबसे पहिले डॉक्टर बुद्धिनाथ मिश्र जी के स्वागत करबाक लेल हम वरिष्ठ महासचिव सुनीत ठाकुर जी से आग्रह, सुनीत जी अपने तुलसी के पौधा लऽ कऽ डॉक्टर बुद्धिनाथ मिश्र जी के स्वागत करियौन। थप्पड़ी बजा कऽ अपने सब हुनकर स्वागत करियौन। कार्यक्रम अध्यक्ष छथिन औजका डॉक्टर बुद्धिनाथ मिश्र जी, महासचिव छथिन मैसाम के। थप्पड़ी बजा कऽ अपने सब स्वागत करियौ। स्मृति डॉक्टर बुद्धिनाथ मिश्र जी के स्वागत भऽ रहल अछि। औजका जे प्रमुख व्याख्यानकर्ता छथिन श्री प्रदीप बिहारी जी, हुनका स्वागत करबाक लेल तुलसी पौधा से स्वागत करबाक लेल चिन्ह से स्वागत करबाक लेल श्री तपन झा जी के स्मृति आचार्य सुरेंद्र झा सुमन जी के तस्वीर एबे रखने छी। सुमन जी एकटा मैथिली भाषाके विख्यात साहित्यकार छलथि, संगे सांसद विधायक सेहो छलथि। हिनका 1971 में आइसँ तकरीबन 48 साल 49 साल पहिले साहित्य अकादमी पुरस्कार भेटल रहनि हिनकर जे कविता संग्रह रहै पयस्विनी के लेल। स्थान 5 मार्च 2002 के भेल रहनि। आगाँ बढ़ब, श्री अमरनाथ जी के स्वागत करबाक लेल तुलसी पौधासँ हम श्री टी एन झा जी के कहबनि। टी एन झा जी मैसाम के पदाधिकारी, अपने श्री अमरनाथ जी के स्वागत करियौन तुलसी पौधा के लऽ कऽ। थपड़ी बजा कऽ अपनहु सब हमर अध्यक्ष महोदय के स्वागत करियौ। नीक नेतृत्व मैसाम के पिछला 4-5 साल से कऽ रहल छथि आ आइ जे मैसामत अछि ओहिमे सबसँ बड़का दायित्व हिनकर छियै। स्वागत है सर अपने के। स्मृति चिन्ह से स्वागत करबाक लेल हम श्रीमती चिन्ह डॉक्टर विभा कुमारी जी के स्वागत करबाक लेल हम श्रीमती कुमकुम झा जी से आग्रह करबनि जे तुलसी के पौधा लऽ कऽ अपने डॉक्टर विभा जी के स्वागत करियौ। कुमकुम झा जी थपड़ी बजा कऽ अपनहु सब विभा जी के स्वागत करियौ। स्मृति चिन्ह से स्वागत करबाक लेल हम श्रीमती सोनी चौधरी जी से जी के के रूप में दीपक झा जी कऽ दियौ, ई छोड़ि देबै, एखन नहि एलै तऽ बाँकी कराय दियौ। कोनो भी काज जखन होइ छै तऽ बिना सहयोगके, चाहे आर्थिक होय, शारीरिक होय, भावनात्मक होय, सहयोग बहुत जरूरी होइ छै। तऽ मैथिली साहित्य महासभाके एहि कार्यक्रमके जे सहयोगकर्ता छथि हुनको हम चाहबनि जे स्वागत होय। तऽ स्वागत करबाक लेल हम श्री दीपक झा जीके स्वागतके लेल श्री हेमंत जीके कहबै। हेमंत झा जी अपने थपड़ी बजा कऽ अपनहु सब स्वागत करियौ। शिथिल पड़ि गेल अछि अपने सब थपड़ी, की बात छियै? संजीव सिन्हा जी अपने स्मृति चिन्ह से दीपक जी के स्वागत करियौ। थपड़ी बजा के अपने सब एक बेर फेर से स्वागत करियौ दीपक जी के। मैथिल मिथिला के कोनो भी काज में आगा से आगा बढ़ि चढ़ि के हिस्सा लै छथि दीपक जी। सर अपने के बहुत बहुत स्वागत अछि। स्वागतक क्रम में हम आगा बढ़ै छी डॉक्टर मंत्रेश्वर झा जी। मंत्रेश्वर झा जी के स्वागत के तुलसी के पौधा के लऽ कऽ स्वागत करबाक लेल हम डॉक्टर संजीत झा सरस जी से आग्रह करबनि। संजीत झा सरस जी, मंत्रेश्वर झा जी से आग्रह चिन्ह से स्वागत चिन्ह से स्वागत डॉक्टर मंत्र। स्वागतक क्रम में आब हम आगा बढ़ै छी श्रीमती मृदुला प्रधान जी के स्वागत करबाक लेल हम श्रीमती मुन्नी कामत जी से आग्रह करबनि जे अपने तुलसी के पौधा लऽ कऽ मृदुला जी के स्वागत करियौन। श्रीमती मुन्नी कामत ओहिमे श्रीमती मुन्नी कामत जी एहि बेर जुड़ल छथि। थपड़ी बजा कऽ अपने से मृदुला जी के स्वागत करियौ। नव सदस्य सभक विषय में विशेष जानकारी अध्यक्ष महोदय जखन अपन उद्बोधन करता तऽ देता। आगा जी शुभेंदु शेखर जी के स्वागत करबाक लेल हम श्रीमती अरुण कुमार मिश्र जी से श्रीमती ज्योति झा से ज्योति झा जी छथिन ने, संस्कृति जी से आग्रह करबनि जे अपने मृदुला जी के स्मृति चिन्ह लऽ कऽ स्वागत करियौ। संस्कृति जी अरुण कुमार मिश्र जी से आग्रह करबै जे अपने शुभेंदु शेखर जी के स्वागत करियौ। थपड़ी बजा के अपने सब स्वागत श्री शुभेंदु शेखर जी के। संगे स्मृति श्री सूर्य नारायण जी, श्री तऽ आब स्वागत समारोह खत्म भऽ रहल भऽ गेल। आगाँ बढ़ी आब कार्यक्रम में। कोनो भी काज अपने सब जखन करै छियै, गाम घरमे शुभ काज करै छियै, शादी हो, विवाह हो, मुंडन हो, कोनो काज होइ छै तऽ गोसाउनिक गीतके बगैर एकदम नहिए होइ छै ओ। तऽ गोसाउनिक गीतके लेल जे छै से हम आग्रह करबनि जे मंच पर आबि कऽ श्रीमती सोनी चौधरी जी, श्रीमती सविता सोनी, श्रीमती कुमकुम झा जी, श्रीमती ज्योति झा जी, श्रीमती मुन्नी कामत जी, श्रीमती सुमन मिश्र आ कोरसमे सब गोटे रहि सकै। अपने सब जिनकर जिनकर हम नाम लेलहुँ हँ, आग्रह छै जे अपने सब मंच पर आबि कऽ गोसाउनी गीत जय जय भैरव से जे छै से कार्यक्रम के भगवत। हाँ, अपना सब गोटे के हम नाम लेलहुँ हँ, जे सब आबि सकै छी आबि जाउ। कतौक दैत मारी मुँह में लले, कतौ उगली कल कूरा। पाररी लिधुर फेन उठी फोका। जय जय भैरवी असुर भयावनी घन घन घनन घुघरू गत बाजय घन घन घनन घुघरू गत बाजय हन हन कर तुव गाता। विद्यापति कवि तुव पद सेवक पुत्र बिसरु जुनि माता। जय जय भैरवी असुर भयावनी जय जय भैरवी असुर भयावनी जय जय भैरवी असुर भयावनी। बहुत बहुत धन्यवाद अपने सब गोटे के। एक बेर फेरसँ अपने पुनः अपन अपन स्थान सब गोटे ग्रहण कऽ लिअ। एहि कातमे जे सब गोटे ठाढ़ छी, आग्रह अछि जे अपने सब स्थान ग्रहण कऽ लिअ। अखन कुर्सी भरल नहि छै, भरि जेतै तखन फेर सोचल जेतै। सामनेमे सेहो खाली अछि। तऽ आब आगाँ बढ़ी, कार्यक्रमके दोसर पड़ाव पर छी हमसब। स्वागत अभिभाषण जे छै से आब हैत। स्वागत अभिभाषणके लेल हम मैसामक अध्यक्ष श्री के धन्यवाद कंत जी। पूरा देश आइ दुखी अछि किन्तु खुश सेहो अछि। दुखी एहि दुआरे जे चंद्रयान मिशन कनिकबा लेल रहि गेल आ 2.1 किलोमीटर 2.1 किलोमीटरसँ चूकि गेल। मुदा खुश एहि दुआरे अछि जे चंद्रमाक सतह धरि पहुँचल आ अपना बूते पहुँचल बिना अन्य देशक सहयोग लेने। मैसाम सेहो अपना बले आगू बढ़ि रहल अछि। सम्भव अछि कोशिशमे कमी नहि अछि। सब गोटे बुझैत हेबै जे कोशिश करैवलाके हारि नहि होइ छै। तऽ ओहि प्रयासमे मैसाम आब 5म वर्षमे पहुँचल अछि। आर जेना कहै छियै अपूर्णे पंचमे वर्षे, तऽ एकर पूर्णे पंचमे वर्षे भऽ गेलैए 2020मे 2019मे। ई अहाँ सबके सहयोगके बिना या अहाँ सबके सहायताके बिना या अहाँ सबके स्नेहके बिना कथमपि सम्भव नहि छलैए। ई अहाँ सबके स्नेह अछि, सहयोग आर आशीर्वाद अछि। शाम 5म वर्ष पूरा केलक है आ 5म व्याख्यान शुरू आइ होइवला अछि। आइ 5म व्याख्यानमे हमरा सबके बीचमे मंचासीन डॉक्टर बुद्धिनाथ मिश्र जी, जे अपन काफी हेक्टिक आ बिजी शेड्यूलमे सँ समय निकालि कऽ हमरा सबके बीचमे उपस्थित भेला है। किछु दिन पहिले लेहमे छलखिन हेँ सर, ओकर बाद हमरा सबके देला है। सर अहाँके बहुत बहुत स्वागत। तहिना जे हमसब जखन मैथिली साहित्य महासभाके जे व्याख्यान कराबै छी एकल व्याख्यान, तऽ ओ कोनो ने कोनो ओहि दौरके ओहि समयके जे ज्वलंत प्रश्न रहै छै, जे ज्वलंत मुद्दा रहै छै, ओहि मुद्दा पर होइ छै जाहिसँ समाजके किछु हित होइ। आ चूँकि साहित्य समाजके हितके लेल छै, तऽ ओहिमे जे एहि बेरका जे विषय छै से जल प्रबंधनके चिंता आ मैथिली साहित्य, तऽ एहिके लेल हिनकासँ नीक वक्ता हमरा नहि अभरल केओ। आओर जिनकासँ पुछलहुँ से हुनके बारेमे सलाह देला। एहन हमरा सबके बीचमे श्री प्रदीप बिहारी जी हमरा सबके बीचमे छथि, बेगूसरायसँ छथिन सर, हुनकर हम स्वागत करै छी। एखन तक जते जल प्रबंधनके पोखरि झाँखरिके बात या पानिके बात होइ से मैथिली साहित्यमे जतबा बात भेलैए ओहिमे सबसँ बेसी सरके योगदान छनि। सर अहाँ हमर सबके आमंत्रण स्वीकार केलहुँ, अहाँके स्वागत अइ सर, अभिनन्दन करै छी हम अहाँके। तेसर क्रममे हमरा सबके मैथिली भोजपुरी अकादमीके नीरज पाठक जी एखन हमरा सब लगमे नहि पहुँचल हँ, कोनो कार्यक्रममे छथि व्यस्त, ओ बस पहुँचैवला छथि, एखन फोन आयल छल जे 5-7 मिनटमे हम पहुँच रहल छी। चूँकि कार्यक्रम हमसब बहुत विलम्ब नहि करै छियै, समयसँ शुरू कऽ दै छियै, इएह एहि कार्यक्रमके खासियत छै। हुनको हम अभिनन्दन करै छियनि, ओकर नहि पहुँचला है। हमर सबके बीचमे डॉक्टर विभा कुमारी जी हमर सबके उपाध्यक्ष मंच पर छथिन, हुनको हम अभिनन्दन करै छियनि। डॉक्टर विभा कुमारी जी, अहाँके स्वागत है। हमर सबके सामने जहिना एहि कात तहूसँ बेसी आ ओहिसँ कम नहि सामने बैसल छथिन सभगोटे, हुनको हम स्वागत करै छी। एहिमे प्रमुखतः डॉक्टर मंत्रेश्वर झा जी पिछला बेर एहि कार्यक्रमके अध्यक्षता केने रहथिन, हमरा सबके बीचमे छथिन, हुनको बहुत स्वागत अछि। श्री आर एन झा जी, वरिष्ठ अधिकारी, पूर्व अधिकारी हमरा सबके बीचमे छथिन, सर स्वागत है अहाँके। बाबू बुद्धिनाथ झा जी हमरा सबके बीचमे छथिन, हुनको स्वागत है। श्री विनोद बाबू, स्वागत है सर। अहिना हमरा सबके बीचमे कामेश्वर चौधरी जी छथिन, आर सी चौधरी जी छथिन, अहाँके स्वागत करै छी। निवेदिता जी छथिन, मृदुला जी आओर सब गोटाके हम बहुत बहुत अहाँ सबके स्वागत करै छी। रमेश जी उपलब्ध भेला हमरा सबके, आओर जतेक गोटा एहिठाम अभिषेक छी, दीपक झा जी सहयोगो देलखिन हेँ, हमेशा करै छथिन। आ जतेक मैथिली कार्यक्रम होइ छै अपना सबके दिल्लीमे, एहिठाम दिल्ली NCR मे, बिहारोमे, मिथिलोमे, ओहू सबमे सहयोग करै छथिन। अहूँके बहुत बहुत स्वागत अछि, अभिनन्दन अछि। आशुतोष जी अयला है। अहिना हमरा सबके बीचमे उमेश चतुर्वेदी जी हरेक कार्यक्रममे उपस्थित होइ छथि, सर अहाँके बहुत स्वागत अछि। हमर माँ पिताजी आ दुनू बचिया सेहो एहिठाम उपलब्ध अछि, उपस्थित अछि, तऽ हुनको बहुत हम प्रणाम करै छियनि, हुनकर आशीर्वादसँ हम आगू रविन्द्र बाबूके स्वागत करै छी। एक एक आदमी हमरा आँखिमे बिल्कुल परिचित छी, सभगोटा, सभके नाम हम लऽ सकै छी, लेकिन कनि एहिठाम समयके अभाव रहै छै, ताहि दुआरे हम आगू बढ़ब आ समय एक एक मिनट टाइट छै एहि कार्यक्रमके। तऽ कहलहुँ मैसामके स्थापना 2015मे भेलै, फरवरीमे, अन्तर्राष्ट्रीय मातृभाषा दिवसके उपलक्ष्यमे, आर तहियासँ ई नव नव कीर्तिमान मैसाम गढ़ने जा रहल अछि। किछु युवाके सोच छलै ई, आ हुनकर सबके युवाके टीममे आओर बढ़ैत गेलै, आ एकर जे बढ़ितो छै एकर टीम, तऽ एकर चयन प्रक्रिया बहुत पारदर्शी। एहिमे जखन एकटा सदस्यो जुड़ै छै तऽ ओकरा कोनो पुरान सदस्य ओकरा नामित करै छै, ओहिपर मे वोटिंग होइ छै, तखन ओ सदस्य एहिठाम एहिमे जुड़ै छै संस्थामे। इहो एकरा चयन प्रक्रिया जे छै एकर सेहो बहुत क्लिष्ट छै। 3टा कार्यक्रम मैसाम करैत गोटा लगभग ई बुझले है। पहिल तऽ 21 फरवरी अन्तर्राष्ट्रीय मातृभाषा दिवस के उपलक्ष्यमे, जाहि परमे जाहि दिन एकर स्थापना भेल छै मैसामके, ओहि दिन एकटा कार्यक्रम होइते छै। ओकर बाद सितम्बरके महीनामे कोनो पहिल या दोसर रविके एकटा एकल व्याख्यान होइ छै, ताहिमे एकटा कोनो ज्वलंत मुद्दा लेल जाइ छै मिथिलाके जे प्रभावित कऽ रहल छै, आ ओहि परमे एकल व्याख्यान करायल जाइ छै, ओ होइ छै एकटा कार्यक्रम। आ एकटा हमसब 14 फरवरीके बसन्तोत्सव करै छी। पाश्चात्य संस्कृतिमे ओहि दिन वैलेंटाइन्स डे मनायल जाइ छै, लेकिन हमरा सबके संस्कृतिमे ओ दिन नहि छै, तऽ हमरा सबके हमसब ओहि कार्यक्रमके बसन्तोत्सव कऽ कऽ मनाबै छी। ओहिमे युवा कवि सबके मौका दै छै, आ ओ युवा कवि सब किछुए दिनमे राष्ट्रीय फलक परमे बहुत बढ़िआँ नाम कऽ कऽ ओ अबै छथिन। से एकटा एहि संस्थाके उपलब्धिमूलक काज अहाँ सबके समक्ष अबैया। मैसाम चूँकि जे 1860 वाला एक्ट छै, सोसाइटीज रजिस्ट्रेशन एक्ट, ओहिमे रजिस्टर्ड छै, तऽ एकर 2 साल पर एकर चुनाव होइ छै, पूरा प्रक्रियासँ चुनाव होइ छै, आओर चुनाव अधिकारी एहिमे बनै छथिन, आओर ओ डेट डिसाइड करै छथिन, निर्णय करै छथिन। ओकर बाद नॉमिनेशंस होइ छै, नॉमिनेशनके बाद नॉमिनेशन वापस लैके डेट होइ छै, जे चुनावके जे पूरा नॉर्मल एकटा प्रक्रिया होइ छै। एहिसँ एकर अध्यक्ष या आओर महासचिव आओर कोषाध्यक्षके चुनाव होइ छै, आ ओकर बाद उपाध्यक्ष आओर सचिवके मनोनयन कयल गेल छै, कयल जाइ छै। तऽ 2 बेर एहि संस्थाके चुनाव ओहि क्रममे चुनाव भेल छै, आओर जे रिजल्ट होइ छै ओकरो वीडियोग्राफी करायल जाइ छै, आर ओहि रूपमे संस्था पारदर्शी रूपमे ई संस्था आगू चलि रहल अइ। जेना हमेशा लागैत रहै छै जे संस्था कोनो जे छै से ककरो मैथिल संस्था परमे ओना आरोप लगैत रहै छै, ओहि सबसँ हमसब बचैत ई प्रयास कऽ रहल छी जे भले केओ किछु कहै, लेकिन एहि संस्थाके जे असलियत छै ओ असलियत एहि रूपमे जाय कि काल्हि भेने एकटा इतिहास बनि सकै छै, जे ओ इतिहासमे ई दर्ज हेतै जे की भेल छलैए कतऽ। किया तऽ कोनो चीज जे होइ छै ओ छुपल नहि रहै छै, इतिहास ओकरा नोट जरूर करै छै। तऽ हमर सबके इएह प्रयास रहैए जे पारदर्शी पारदर्शी सिस्टमसँ काज होइ आ शुचिता होइ। तहिना हमसब जे मैसाम युवा सम्मान जे हमसब शुरू केने छी, तऽ ओहिमे हमसब 40 वर्षसँ कम अवस्थाके कवि सबके जे हुनकर अपन साहित्यकारके जे हुनकर अपन जे रचित स्वरचित पुस्तक होइ छै, ओकरा हमसब पुरस्कार दै छियै, सम्मान दै छियै। ओहिमे हमसभ किताब मंगाबै छियै आर ओकर 3टा हमसभ जूरी तय करै छियै। देखियौ विशेषता खासियत एहि चयन प्रक्रियाके जे एहिमे 3टा जूरीके ई नहि बुझल रहै छनि जे बाँकी 2टा जूरी के छथिन। 3टामे सँ कोनो एकटाके बाँकी 2टाके बारेमे नहि बुझल रहै छनि। ओ तीनूके आपसमे नहि बुझल रहै छै। आ तीनू जखन ओ दै छथिन अपन अपन स्कोरिंग कऽ कऽ, ओकर एवरेज निकालि कऽ हमसभ ओहि परमे तहन विजेताके हमसभ घोषित करै छियै। जाहिमे कि किया तऽ इहो लगैत रहै छै कतेक ठाम जे पुरस्कार सम्मानके जे प्रक्रिया छै ओहि परमे आङ्गुर उठैत रहै छै, जे लोक तय कऽ लै छथिन जे एहिबेर एकरा दऽ दियौ, अगिला बेर ओकरा दऽ देबै। तऽ एहि सबसँ बचैत हमसभ जतेक खामी छै, जतेक संस्था सब छै या ओहिमे कोनो ने कोनो खामी देखै छियै, देखलियै हमसभ, ओहि खामीके दूर करैत हमसभ ई सिस्टम बनेलियै जे 3टा जे ज्यूरी रहथिन हुनकर 3 गोटाके आपसमे किछो नहि बुझल रहतै आ ओ जे जजमेंट देथिन तकरा हमसभ जे स्कोरिंगके एवरेज निकालि कऽ तखन हमसभ विजेता घोषित करै छियै। आ ताहि क्रममे जे निकलि कऽ अबै छै ओ असली विजेता रहै छै। ओहिमे कोनो लाग लपेट नहि रहै छै, कोनो मिली भगत नहि रहै छै, ककरो कोनो ओहिमे स्वार्थ नहि रहै छै। तऽ एहि रूपमे सेहो एकटा ऐतिहासिक काज ई मैसाम अहाँ सबके बीचमे करैए। इहो एकटा उपलब्धिमूलक छै जे पूरा पारदर्शी आर शुचिताके एकटा नमूना छै। हमसब जे सम्मान दै छियनि एहिठाम अतिथि सबके, ओहिमे हमसब कोनो पुष्प नहि दै छियनि, फूल नहि दै छियै, फूलके गुच्छा नहि दै छियै, हमसब तुलसीके पौधा दै छियै, जे एक तऽ पर्यावरण हितैषी छै पौधा आ दोसर सबसँ बेसी ऑक्सीजन तुलसीके पौधा छोड़ै छै, तऽ ओहिसँ पर्यावरणके बहुत हित होइ छै। तऽ हमसब ओ पौधेवला जे छै एकटा जे हमसब छी। ओकर बाद जे मेमेंटो अहाँ देखलियै, ई जे जे मोमेंटो छै, ई जे फोटो फ्रेम छै, ई फोटो फ्रेममे देखबै अहाँ कोनो ने कोनो वरिष्ठ साहित्यकारके फोटो एहिमे रहै छै आ हुनकर जे लिखलाहा जे 4 लाइन जे सबसँ नीक बेस्ट लाइन्स रहै छै हुनकर, ओ एहिमे लिखल रहै छै। हमसब सबसँ पहिले बेरसँ हमसब ई केने छी। ओहिमे हमसब हरिमोहन झा जीके, भोलालाल दासके, मणिपद्म जीके, यात्री जीके, चन्दा झाके आओर एहिबेर आचार्य सुमन जीके, एना कऽ कऽ ओहि सब साहित्यकार जीके फोटो हमसब हुनका सबके घर तक पहुँचा चुकल छी एहि रूपमे। ओ जल प्रबंधन विषयक अछि। आइ अपने सब गोटा जानै छियै जे कते समस्या भऽ रहल छै हमरा सबके, जे पोखरि झाँखरि एते रहै छल, एते हमरा सबके धारमे सबमे से सेहो सब या तऽ पानि बेसी भऽ जाइ छै, बाढ़ि भऽ जाइ छै, या फेर नहि तऽ सुखाड़ भऽ जाइ छै। आ ओ जल केना प्रबंधन कयल जाय जाहिसँ हमसब हमरा सबके कते ओ प्रभावित कऽ रहल अछि, ओहि परमे एहिबेरका कार्यक्रम अछि, सबगोटा देख रहल छियै। एकर सङ्गे एकटा पुस्तक लोकार्पण सेहो अछि जे हम अपने ओहि पुस्तकके सम्पादन केलहुँ अछि। कनिके कालमे ओकर लोकार्पण हेतै आर ओकर एहिबेर एखन 150 टका कीमत छै राखल गेलैए, ओहिमे आइ 25 रुपैआ ओहिपर डिस्काउंट कऽ कऽ 125 रुपैआमे एहिठाम एहि काउंटरपर उपलब्ध सेहो छै। कोनो कार्यक्रम जे होइ छै ओहिमे बिना सहयोगीके आओर बिना अपन टीमके मजबूतीके अहाँ एतेक बढ़िआँ कार्यक्रम नहि कऽ सकै छी, एतेक जकाँ एतेक बढ़िआँ जकाँ नहि चला सकै छी। ताहिमे हम अपन पूरा टीम, हमर जतेक हमर महासचिव छथिन, हमर जे सुनील ठाकुर जी वरिष्ठ महासचिव छथिन, राहुल झा जी, कंत शरण जी उपाध्यक्ष, तपन झा, डॉक्टर विभा कुमारी, सविता झा सोनी, ई सब चारू गोटे उपाध्यक्ष छथिन। सचिव छथिन आदित्य भूषण मिश्र जी, टी एन झा जी, सुमन मिश्र जी, अमलेश मंडल जी, कार्यालय सचिव विमल जी मिश्र, कोषाध्यक्ष केशव झा जी, ई 2019 21 में जे चुनल गेला है एहिबेर चुनावमे, तिनकर सबके नाम अछि। एकर संगमे कार्यकारिणी सदस्य हेमंत झा जी, संजीव सिन्हा जी, डॉक्टर संजीत झा सरस, बृजमोहन मिश्र आ हुनकर संग संग एहिबेर जे 9टा नव सदस्य जे एहिमे जुड़ला है रत्न, ओ 9टा जे रत्न छथि, कुमकुम झा, मुन्नी कामत जी, सोनी चौधरी जी, ज्योति झा जी, संदीप सांडिल्य जी, सुबोध कुमार झा जी, अशोक प्रियदर्शी जी, अरुण कुमार मिश्र जी आओर सूर्य नारायण यादव जी, ई 9 गोटाके लेल अपने सब एक बेर जोरदार थोपड़ीसँ हिनका सबके। बात बहुत रास अछि लेकिन समयके बहुत रास अभाव छै, हम बहुत समय नहि लेब आर बस एकटा बात कहब जे एहिबेर एहिबेरका जे पुस्तक जे एहिबेर चुनल गेलैए ओकर रोमिशा झाजीके एहिबेर इनाम भेटलनि, ओ सम्मान भेटलनि हेँ, हुनको लेल एकबेर जोरदार ताली होइ। एहि सम्मानके इएह उद्देश्य छै जे मैथिली लेखन दिस लोकके रुचि बढ़ै आर लोक आओर बेसीसँ बेसी लिखै। एहिबेर हमसब ओहिमे एकटा प्रक्रियामे एकटा आओर चीज बढ़ेलियै जे श्रेष्ठ जे 5टा किताब रहतै ओहि किताबके हमसब ओकर मूल्य वापस करबै। एखन हमसब एहि अथीमे नहि छी स्थितिमे जे हमसब एखन ओकरा 1 2 3 रनर अप कऽ सकिए, लेकिन ओहो कहियो एतै समय। लेकिन हमसब 5टा जे श्रेष्ठ ऊपरसँ जे चुनल जेतै ओकरा हमसब किताबके मूल्य जरूर हमसब हुनका वापस करबै, से एहिबेर हमसब तय केलहुँ हेँ। आओर धीरे धीरे एहि प्रक्रियामे आओर हमसब जे बेस्ट कयल जा सकै छै से हमसब करब, आओर अहाँ सबके सहयोग अहिना हमरा पर बनल रहतै तऽ हमसब आओर बेसीसँ बेसी मैथिली साहित्यके लेल, मैथिली मिथिलाके लेल तत्पर छी, एकदम लागल छी। अहाँ सब हमरा सबके पीठपर अहिना सहयोग करैत रहियौ। हमर जे पुस्तक आयल जे सम्पादित केलहुँ हेँ ओकर अजीत आजाद जी नवारम्भ प्रकाशन एकरा प्रकाशित केलक हेँ, हुनको हम आइ एहि मंचसँ हुनको हम अभिनन्दन करै छियनि, हुनको हम धन्यवाद ज्ञापन करै छियनि। हमरा सबके बीचमे आओर बहुत लोक जुड़लखिन हेँ एहि बीचमे, तऽ हुनका सबके सब गोटाके स्वागत करै छी। धन्यवाद अहाँ सबके, नमस्कार। अपनेके अध्यक्ष जी, अपने जानकारी देलियनि जेनाकि नव कार्यकारिणीके गठन भेल, नव कार्यकारिणीमे के सब नया सदस्य सब जुड़लथि। एकटा चीज ओहिमे हम जोड़ऽ चाहब जे एहिबेर 9 गोटे हमरा सबके संगमे जुड़लथि, जाहिमे सँ तकरीबन तकरीबन कहियौ तऽ 50% महिला छथि। 9 गोटे जुड़लथि नव सदस्य, एहिमे सँ 4 गोटे महिला एहिबेर जुड़लथि, कुमकुम झा जी, मुन्नी कामत जी, सोनी चौधरी जी आ ज्योति झा जी। तऽ हमसब समावेशी गप करै छी हर चीजमे, आइ काल्हि एकटा चलि गेल छै, तऽ इहो एकटा बड्ड नीक। आ पूरा टोटल 24टा सदस्य सबमे सँ तकरीबन 6 गोटे महिला छथि, हालाँकि कम अछि, 7 गो। जे अखन धरि पर्दाके पाछाँ, केबाड़के पाछाँ छलथि हेँ, हुनका सबके हर मोर्चा पर साहित्यसँ लऽ कऽ हर मोर्चा पर जे छै से फ्रंट पर सामने लेबाक प्रयास महिसाम कऽ रहल अछि। तऽ एहिबेर एक बेर फेरसँ नव जे जुड़ल छथि महिला सबके लेल खास कऽ हम चाहब जे थपड़ी बजा कऽ स्वागत करियौ। आगाँ बढ़ी। आब हमर सबके एकटा परम्परा अछि कार्यक्रमके, जे पछिला साल जे कार्यक्रम होइत अछि, जेनाकि अध्यक्ष जी कहलथि जे अंतर्राष्ट्रीय मातृभाषा दिवसके अवसर पर 14 फरवरीके वैलेंटाइन डे के अवसर पर हालाँकि हमसब कविता पाठ करै छी, तहिना सितम्बर महीनाके पहिल या दोसर रवि दिन जे कार्यक्रम होइत अछि, तऽ पछिला साल जे कार्यक्रम भेल रहै सितम्बर महीनामे, ओ 4 एकल व्याख्यान भेल रहै, ओहिमे मैथिली लोक साहित्यमे दलित विमर्श पर गप भेल रहै। मैथिली लोक साहित्यमे दलित विमर्श पर साहित्यकार महेंद्र नारायण राम जी अपन वक्तव्य देने रहथिन, अपन उद्बोधन। बहुत नीक जानकारी हमरा बुझाइत अछि जे गोटे पिछला साल रहैत उपस्थित हुनका सबके पता हेतनि जे कतेक बढ़िआँ जकाँ अपन ओ बात रखलखिन आ कतेक नीक जकाँ समाजमे, मैथिल समाजमे दलितके जे स्थिति छियै, आओर आइसँ नहि, ओ पुरान कालसँ लऽ कऽ अखन धरि आओर आगाँ कोना दलितके स्थिति आओर नीक हेतै, कोना दलित स्थिति, दलितके स्थिति जे छै से मजबूत हेतै, ओहिपर ओ अपन जे छथिन से उद्बोधन रखने रहथिन। हमर सबके कार्यक्रम, हमर सबके संस्थाके जे सदस्य छथि, अधिकारी छथि, श्री आदित्य भूषण मिश्र जी, तऽ ओहि पुस्त सचिव छथिन आदित्य भूषण मिश्र जी, तऽ हुनकर पुस्तिकाके विमोचन जे छै से महिसाम रिपोर्टके तौर पर हम सब करऽ जा रहल छी। तऽ विमोचन करबाक लेल पुस्तिका आदित्य जी। सब साल हम सब एहि कार्यक्रमके 21 फरवरीके जे कार्यक्रम हेतै तऽ फेर ओकर ओहि कार्यक्रममे ओहि पछिला 21 फरवरीके कार्यक्रमके हमसब जे छै से रिपोर्टाज जे छै से पुस्तिका विमोचन, पोथी विमोचन करै छी। अतिथि लोकनिके सेहो एक खुंटाके पुस्तिका के थपड़ी बजा आवर्धन करू जे हम सब अहू से नीक बढ़िया से कार्यक्रम करी अगला साल। आब हम संस्था के सचिव आदित्य भूषण जी, आदित्य भूषण जी से आग्रह करबै जे अपने एहि पुस्तिका के जे संकलन केलिए, संपादन केलिए, तऽ ओहि पर जे छै से हुनकर की अनुभव रहलै, हम आदित्य जी से आग्रह करबै अपने 2 मिनट के लेल अपने अनुभव के शेयर करी। मंच के दुनू कात उपस्थित सब लोकनिके हमर प्रणाम, नमस्कार। हमरा कहलनि जे फटाफट 2 मिनटमे, भारतमे वस्तुतः की होइ छै जे लोक बजै तऽ ओतबे काल छै जते काल कहल जाइ छै, मुदा सेकेंड जे मतलब कते मिनट कते सेकेंडके होइ से लोक अपना हिसाबसँ तय करै छै जखन माइक पर आबि गेल। तऽ हम लेकिन प्रयास राखब जे 60 सेकेंड वाला मिनट हुए हमर। ई हर बेरके परिपाटी छै जे पछिला बेर जे कार्यक्रम भेल आ ओहिमे जे व्याख्यानकर्ता छलाह हुनकर जे भाषण छलनि हेँ तकरा राखल जाय जोगा कऽ, किएक तऽ बहुत मूल्यवान छै। सब बेर बहुत नीक कोनो ने कोनो एकटा टॉपिक पर जे छै से हमसब एकटा विषय पर हमसब जे छै से बात केलहुँ हेँ, जेना नारी विमर्श पर भऽ गेलै आओर तमाम बात रहै, नाटक पर भेल रहै। पछिला बेर दलित विमर्श पर रहै और आदरणीय डॉक्टर श्री मंतेश्वर झा अध्यक्षता केने छलाह है, एहिठाम एखन उपस्थित छलाह है और व्याख्यानकर्ता छलाह है श्री महेंद्र नारायण राम। तऽ ओहिपर जखन हम ओ हम ओकर हम जखन सम्पादन करऽ लगलहुँ तऽ ओहिमे सँ पहिने सोचलियै जे ओ 40-45 मिनट तक रहै छै, तऽ हम सोचलियै जे ओहिमे सँ जे मूल बात छै तकरा राखल जाय। जखन हम ओकरा अथी करऽ लगलहुँ, आब जेना कोनो फल छै, कुसियार छै, ओकर जखन हमसब रस निकालै छियै तऽ ओहिमे सँ किछु बाहर निकलल जकरा दोसर कात धऽ देलहुँ आ रस पीब लेलहुँ। मुदा जखन एहिमे हम पढ़ऽ लगलहुँ तऽ हम कहलियै एहिमे तऽ कतहु एहन कोनो छैहे नहि जे हम जकरा बाहर इम्हर कऽ सकै छी, आ जँ बाहर ओहिमे सँ एकोटा लाइन कऽ देबै तऽ ओ फेर ओकर जे छै से स्वाद, ओकर सुगन्ध जे छै से खतम भऽ जेतै। हम एक दूटा चीज कहै छी। आब जेना संस्कृत शब्दकोशक अनुसार दलित की भेलै, हिन्दी शब्दकोशक अनुसार की भेलै, डॉक्टर भोलानाथ तिवारी दलितके कोना जे छै से परिभाषित केलखिन, एहने अनेक रास उदाहरण जे छै से एहिमे छलैए। बहुत रास फकरा छलैए, बहुत रास जे छै से जातिक नाम जे हमरा तऽ कमसँ कम ई सुनब आ पढ़ऽसँ पहिने नहिए बुझल छल, और अहाँ सबके हाथमे जायत तऽ देखबै जे हमरा जहाँ तक बुझाइए जे सबके सब नाम ओतेक नहि अभरल हेतनि सामने। बहुत रास जे छै से जे कोन के ककरा पूजै छथि, के ककरा पूजै छथि, कोन कोन जाति ककरा जे छै से पूजि रहल छै, बहुत रास तरहक मने सूचना मात्र जे छै से एतेक बढ़िआँसँ ओहिमे एक सङ्गे गाँथल रहै। तऽ जेना मालामे सँ ओहिमे सँ एकोटा फूल निकालि लेबै, भरभराके सबटा खतम भऽ जेतै, तऽ से एकटा हमरा लग समस्या। तैयो हम प्रयास केलहुँ ओहिमे सँ जतेक ठीकसँ राखि सकी। आओर एकटा नव चीज एहिमे ई केलियै जे हम जे छै से एहिबेर रिपोर्ट एकटा पूरा ओ ऑडियो वीडियो रहै छै हमरा सब लग, तऽ ओ पढ़िकऽ एकटा हम रिपोर्ट जकाँ सेहो बना देलियै, जाहिसँ कि जे एहिबेर जे पछिला बेर उपस्थित कोनो कारणे नहि भऽ सकल छलाह हेँ आ एहिबेर ओकरा देखता तऽ हुनका एकटा जे छै से एक पृष्ठमे सबटा बात बुझऽमे आबि जेतनि जे पछिला बेर केहन विमर्श भेलै आओर की सब भेल रहै। बहुत बेसी समय नहि लेब, कियाकि हमरा सबके जल प्रबंधनके चिंता पर सुनबाके और श्री प्रदीप आदरणीय प्रदीप बिहारी जीके सुनबाके, तऽ हम बहुत बेसी समय नहि लेब। हम अपन 60 सेकेंडमे बात खत्म केलहुँ। धन्यवाद। समय राग एकटा पोथी छियै जे मैथिली साहित्य महासभाके अध्यक्ष अमरनाथ झा जीके द्वारा सम्पादित कयल गेल अछि, संकलन कयल गेल अछि। तऽ ओहि पुस्तिकाके, ओहि पोथीके सेहो विमोचनके करबाक कार्यक्रम राखल गेल अछि अजुके कार्यक्रममे। तऽ बिना समय गवेने हम चाहब जे ओहि पुस्तिकाके विमोचन करी, किएक तऽ हम जनै छी जे अपने सब जुटल छी। अजुका जे टॉपिक छै, अजुका जे विषय छै जल प्रबंधनके चिंता मैथिली साहित्य, ओहिपर सुनबाक लेल। तऽ बिना समय गवेने हम चाहब जे पुस्तिकाके विमोचन कयल जाय। हाँ, विमोचनके लेल हम सर डॉक्टर बुद्धिनाथ मिश्र जी आ मंचासीन अतिथि द्वारा आग्रह करबनि जे अपने पुस्तिकाके विमोचन करियौ। अमरनाथ जीके द्वारा संकलन आ सम्पादित कयल गेल अछि पुस्तिका। ओना तऽ जे सम्पादक छथि आ संकलन कयने छथि हुनका बाजबाक चाही छलै, मुदा ओहे कयने छथि सम्पादन तऽ ओ की बजता। एहि लेल अखन तक ई पोथी कोइ गोटे पढ़ने नहि हेबै, एके गोटे पढ़ने छथि, ओ छथि विभाजी। तऽ हम चाहब जे विभाजी पुस्तिकाके जे पढ़ि कऽ हुनकर की पुस्तिकाके लऽ कऽ, पोथीके लऽ कऽ अपन मंतव्य छै से अपन जे छै शेयर करथिन। विभाजी। थपड़ी बजा के स्वागत करी विभाजी अपने। जे पुस्तक अछि समय राग, जाहिमे बहुतेक रास कविके संकलन अछि कविता, और तुलसीके पात छोट की आ पैघ की। हम बहुत रास कविके तऽ पढ़ने रही, मे रचना पढ़लहुँ आओर बहुत प्रभावित भेलहुँ आओर हमरा ई लागल जे साहित्यिक चौपाड़ि तक हमरा सभक परिधि नहि अछि, हमरा सभक परिधि ओहिसँ बहुत पैघ अछि। हम भाइ अमरनाथ जीके बहुत एहि लेल साधुवाद दै छियनि जे हिनकर जे एकटा आइडेंटिटी छनि ओ एकटा सामाजिक कार्यकर्ताके रूपमे अखन तक समाजके बीचमे छनि, लेकिन ओ साहित्यिक एकटा व्यक्तित्व छथिन। एकर हमरा लगातार कएटा परिचय भेटऽ लागल है एहि दिनमे। स्वयं कवि सेहो छथि, गायक सेहो छथि, आब सम्पादक सेहो छथि। कोनो साहित्य ओहि युगके प्रतिध्वनित करै छै। 2019 मे मैथिली साहित्यमे केहन कविता लिखल जा रहल छलै और केहन केहन व्यक्तित्व मैथिली साहित्यमे छलखिन तकर ई एकटा बहुत नीक संकलन अछि, जाहिमे सब आयु वर्गक कवि अछि और बहुत रास नव कवि आ बहुत रास वरिष्ठ कवि, जाहिमे सँ किछु कविता एकाध लाइन हम अहाँ सबक सामने कहब। और जे सबसँ पहिल कविता हम कहऽ चाहब ओ कविता अछि अमर कुमार झाके। मकमकायल सुरुज एक दिन देखलहुँ आकाशमे, मकमकायल सन सुरुज लटकल, जेना कोनो बियाबानमे हो कोनो दुखी बटोही भटकल। पुछलहुँ कि की बात छै। भावके स्तर पर, शिल्पके स्तर पर एहि कविताके जखन अहाँ पढ़बै तऽ अहाँ ओकर जे छै से महत्व बुझि सकै छियै। एगो कविता सारंग कुमारके, कहबी छै तऽ कहियो कोनो बात नहि, परञ्च आब रहलै कहाँ दिल्ली दूर, जँ रहितै दूर तऽ जे कहियो सोचितो ने छलाह जे जाय पड़त, आब पड़ै छनि हुनका बेर बेर। एहिमेसँ दूटा कविता हम कनि कनि अहाँ सबके सुनौलहुँ, लेकिन एहिमे बहुत रास बहुत महत्वपूर्ण कविता अछि और ई 2019 के मैथिली साहित्यके एकटा एना अछि ई किताब जे एकटा ऐतिहासिक महत्व रखैत अछि। धन्यवाद। धन्यवाद विभाजी। विभाजी अमरनाथ जी के दोसर गुण बतेलथि जे अमरनाथ जी एकटा सामाजिक कार्यकर्ता, एकटा अथी कवि छथि, लेकिन अमरनाथ जी के बारे में शायद अपने सब जनैत हेबै जे गीतो नीक गबै छथि। कहियो मौका भेटत तऽ आगाँ हिनका से गीतो सुनल जेतै। आगाँ बढ़ी आब। नहि, अजुका कार्यक्रम कनि विशेष रूपसँ समय भेटतै तऽ फेर देखल जेतै। आगाँ बढ़ी आब। जेनाकि अध्यक्ष जी अपन उद्बोधनमे कहले जे मैसाम युवा सम्मान सेहो आइ घोषणा हैत औपचारिक रूपमे। ओना सोशल मीडिया पर और नाम बताइए देलथि अपन उद्बोधनमे, लेकिन औपचारिक रूपसँ घोषणा जे छै से हुनकर आब हेतनि। ई मैसाम युवा सम्मान जे छै से हमसब तकरीबन पिछला 4 बेरसँ, ई चारिम अछि। पहिल बेर चंदन झा जी के भेटल रहै 2016 मे, हुनकर पोथी रहै गामक सीमान पर। 2017 में कामिनी चौधरी जी के भेटल रहे कविता संग्रह हुनकर खंड खंड में बटैत स्त्री पर। आ पिछला साल 2018 में जे छै से भेटल रहे स्वाति शाकंभरी जी के। स्वाति शाकंभरी जी के पिछला साल भेटल रहे। आ एहि बेर जे छै से रोमिशा जी के मैथिली युवा सम्मान जे छै से मैसाम युवा सम्मान भेटल जा रहल छै। तऽ ओकर औपचारिक घोषणाके लेल हम अध्यक्ष जी से आग्रह करबै जे अध्यक्ष जी अपने मंच पर आबि कऽ मैसाम युवा सम्मान 2019 के औपचारिक घोषणा करियौ आओर हुनका सम्मान जे छै से देल जेतै एहिठाम एखन। अत्यंत प्रसन्नता भऽ रहल अछि ई घोषणा करैत जे एहि बेरका वर्ष 2019 के लेल जे मैसाम युवा सम्मान देल जा रहल अछि ओकर निर्णय हालाँकि पहिले भऽ चुकल अछि, आइ हम ओकर औपचारिक घोषणा कऽ रहल छी। ओ रोमिशा जीके, रोमिशा जी उपस्थित छथि हमरा सबके बीचमे, तऽ रोमिशा जीके देल जा रहल अछि आ हुनकर किताब छनि फूजल आँखिक स्वप्न। एहिमे जे 3टा जूरी छलखिन हेँ, हिनकर जे किताबके निर्णयकर्ता छलखिन हेँ, ओ 3टा जूरीमे जे हमसब एहिबेर रखने रही ओहिमे एकटा बहुत वरिष्ठ साहित्यकार, उम्रदराज व्यक्ति जे बहुत जीवनके जिनका बहुत अनुभव होइ, साहित्यकारो छथिन आओर प्रशासनिक सेवाके अधिकारी रहल छथिन, ओ हमरा सबके बीचमे छथिन डॉक्टर मंत्रेश्वर झा जी। ओ पहिल जूरी छलखिन हेँ। ई आइए सार्वजनिक भऽ रहल अछि, ई बात एखन तक सार्वजनिक नहि भेल छल। दोसर जूरी छली है चूँकि एकटा हमसब संस्थोमे हमरा सबके 33% के आसपास महिला छथिन, नारी शक्ति सब छथिन। एकटा जज ओहिमे सँ जूरीमे सँ जज नारीके हेबाक चाही छलनि हेँ, स्त्रीके, तऽ ओ छलखिन हेँ श्रीमती मृदुला प्रधान जी, हमरा सबके बीचमे छथिन। आ तेसर, चूँकि 40 वर्षसँ कम अवस्थाके हमसब ई पुरस्कार सम्मान दै छियनि, तऽ एकटा ओहि युवा माइंडसेटके लोक हेबाक चाही जे ओहि माइंडसेटसँ सोचि सकै ओहि किताबके, जे 40 वर्षसँ कम आदमी जे अवस्थाके जे लोक लिखलकैए ओ की सोचिकऽ लिखलकैए, आ ओ जजमेंट ओहि रूपमे आबै, युवा जजमेंट। तऽ ओ जूरी हमसब रिक्वेस्ट केलियनि शुभेन्दु शेखर जीके। शुभेन्दु जी हमरा सबके बीचमे छथि, ओ 40 वर्ष एखन हुनकर नहि भेलनि हँ, कम छथिन 40 वर्षसँ कमके। तऽ ई तीनू टा जूरीके एमेलगमेशन, सोच जजमेंटके एमेलगमेशनमे जे निचोड़ निकललै, ओ निचोड़मे फूजल आँखिक स्वप्नके सबसँ बेसी मार्क्स भेटलै। आर सम्भवतः ई तीनूमे सँ किनको नहि बुझल हेतनि, हमरा डॉक्टर मंत्रेश्वर जीके नहि बुझल हेतनि जे दूटा जज के छलखिन हेँ, शुभेन्दु जीके नहि बुझल छनि, मृदुला जीके नहि बुझल हेतनि ई बात। एखने ई तीनू गोटाके एहिठाम ई पता चलि रहल छै। एहि किताबके लेल ओ जजमेंट, तीनूके जजमेंटके जखन मिलायल गेलै तऽ एकरा स्कोर भेटलै। आ ई रोमिशा जीके किताब छनि, हुनका एहि बेरका सम्मान भेटलै। जखन रोमिशा जीसँ हम बात केलियै, जखन सम्मानके हुनकर स्कोर सबसँ बेसी रहै, तऽ हमसब दूटा पुस्तकके चुनाव करै छी, जे अगर उपस्थित नहि भऽ सकथिन तऽ ओ सेकेंड जे छै बहुत बारीक रहै, दोसरमे जे सेकेंड लेवलपर रहै ओ बहुत बारीक पॉइंटमे रहै, ओ रहथिन सेकेंड परमे। तऽ हमसब पहिले हिनकासँ जे सबसँ बेसी रहनि हिनकर स्कोर, तऽ फोन केलियै हिनका, तऽ हिनका आश्चर्य लगलै, कहलखिन हमरा तऽ उम्मीद नहि छल, हमरा नहि बुझल छल जे पुरस्कार सम्मान एनाहियो भेटै छै, हमरा तऽ लगै छल जे कोनो ने कोनो सोर्स लगायल जाइ छै, पैरवी लगायल जाइ छै, सिफारिश लगायल जाइ छै, तखन जाकऽ सम्मान भेटै छै, एना सम्मान केना हमरा भेट गेल, हम आश्चर्यचकित छी। रोमिशा जीके तहन हम समझेलियनि जे हमर सबके जूरीके जे प्रक्रिया छै एहि रूपमे छै, आ एहिमे बहुत एकदम जे मैक्सिमम जे ट्रांसपेरेंसीके लेवल छै ओ मीट आउट कयल जाइ छै, तऽ एकर स्तर जे छै बहुत बड़का छै। आ इएह कारण छै जे मैसाम युवा सम्मानके पूरा देश भरिमे नाम छै, विदेशोमे नाम छै, आ एकर जे ऑथेंटिसिटी छै ओ सर्वोच्च छै। तऽ रोमिशा जीके लेल एक बेर जोरदार थोपड़ी। आ हम रोमिशा जीके आग्रह करबनि ओ मंच तक एहिठाम आबथि। आर एहिना हमर सबके जे आजुका जे मुख्य अतिथि अध्यक्षता करैत जे डॉक्टर बुद्धिनाथ जी, आओर आजुका जे प्रमुख वक्ता व्याख्यानकर्ता प्रदीप बिहारी जी, नीचाँ सर 1 मिनटके लेल एबै, आ नहि नीचाँ उतरि कऽ हिनका हमसब सब नहि नहि नीचाँ उतरि जेथिन सर 1 मिनटके लेल। अरे ठीक नहीं थे अब अभी सर। अरे ठीक है। तीनू ज्यूरी आ अतिथि लोकनिसँ प्रशस्ति पत्र एखन रोमिशा जीके देल जा रहल अछि। रोमिशा जीके फूजल आँखिक स्वप्नके लेल 2019 मैसाम युवा सम्मान भेटल जा रहल अछि। एखन ई 25,000 टाकाक चेक, प्रतीकात्मक चेक देल जा रहल अछि रोमिशा जीके। मैथिली साहित्य महासभा के युवा सम्मान के लेल 25,000 रुपया, 25,000 टाका के चेक भेट रहल अछि। एखन प्रतीकात्मक चेक अछि। उपस्थित सब बुद्धिजीवी लोकनिके हमर प्रणाम, साहित्य प्रेमीके हमर प्रणाम। एखन हमरा वएह खुशी भऽ रहल अछि जे खुशी हमर सामनेमे बैसल माँके होइत हेतनि हमरा लऽ कऽ, कियाकि हमरा लागैए कि रचना जे होइ छै से सन्तान सनक प्रिय होइ छै, आ ओकर अगर उपलब्धि ई होइ छै कि योग्यता सिद्ध भऽ जाय तऽ मायके जे भेटैत हेतै खुशी, एज अ कवयित्री हमरा एखन ओ चीज भऽ रहल अछि। हम ऐसामके बहुत बहुत धन्यवाद जे ई अनुभूतिसँ हमरा जे छै से ई उपलब्धि भेटल अछि। तऽ आओर निर्णायक मण्डलीके से धन्यवाद, हमरा नहि बुझल छल जे एतेक निरपेक्ष रूपसँ होइ छै। आओर हम वास्तवमे अमरनाथ सरके फोन जखन आयल रहनि, आओर हम हिनका किनको नहि जानैत रहियनि, वास्तवमे हिनकर जे फोन आयल रहनि तऽ हम कहने रहियनि कि एते निरपेक्ष ढङ्गसँ भऽ सकै छै से, तऽ ई हमरा कहलखिन कि एकदम अहिना होइ छै। आओर फेर हम धन्यवाद ज्ञापित केने रहियनि, कियाकि जे सोशल पुरस्कार लेल छै कए रहल छी कि हम हिनका सबके केओ हमर सोशल मीडियोपर फ्रेंड नहि रहथि, जे भी केओ नहि रहथि हमर सोशल मीडियापर फ्रेंड, तऽ हमरा स्वयंमे आश्चर्य भेल रहए। आ ओहिठाम बैसल भैयाके, शैलेन्द्र भैयाके से हम धन्यवाद देबनि, हमर पोथी पठेने वएह रहथि हमरा जिद कए कऽ। आओर एकटा पंकज जी साहित्यकार छथिन, उड़ीसाके छथिन बच्चा, ओ हमरा खूब जिद केलखिन कि दीदी अहाँ पठा दियौ, अहाँ पठा दियौ, तऽ हम हुनका कहला पर पठा देने रही। तऽ इहो दुनू व्यक्तिके हम बहुत बहुत धन्यवाद देबनि। बाँकी शेष कविता पढ़ी हम अपन। ई हमर एकटा प्रिय कवितामे सँ अछि। चूल्हाक आगिसँ लुत्ती उड़य लागल अछि। पछुआक साँय साँय कोन दिस लऽ जायत लुत्ती की पता। कोनो चार जरत आकि गोहाली आकि गामक गाम जरि जायत से नहि पता। मुदा लुत्ती उड़ल अछि तऽ किछु तऽ जरत, किएक तऽ चूल्हिमे झोंकि देने छथि ओ एक संग कतेक रास चेरा। हुनका इच्छा छनि चूल्हि पजारि कऽ पूर्णाहुति देबाक। मिथिलाक शिथिलताक नाम, जतय बेचै छथि बेटाक माय अपन कोखि आ पाग पहिरने द्वार लागैत अछि अनगिन बरियाती, मौसक बुट्टी पर भुखायल मांसाहारी पशु सन। ओ दै लेल चाहैत छथि एकटा पूर्णाहुति ओहि मिथिलाक जकर मैथिली अपार कष्ट सहैत धरती तर चलि गेली। इच्छा हुनको होइ छनि करबाक जयगान, पान, मखान, मिश्री, अरिपन, पानि, पीढ़ी, चानन, टिक्का, धोती, कुर्ता आ दोपटाक। मुदा ओ सोचय लागैत छथि जे पाग पहिरय आ पहिराबय बला गणमान्य सब नहि देखैत छथि आइ प्रत्येक घरमे सीताके रुद्रवीणा बजबैत। ओ गोहारि लगबैत छथि कि हे धरती अहाँ हमरो लेल फाटू। फाटू ओहिसँ पहिने जखन हमरा सीबऽ पड़त अपन फाटल करेजाक कोनो बिकायल राम लेल। हे मैथिल अहाँ भाषा बचबैसँ पहिने बचाउ भाषा सिखबै वालीकेँ जकर गर्व पुरुष लेल बलि चढ़ायल जा रहल अछि। अहाँ बचबू सुखिया मुनिया रितिया सन कतेक सरसोंक फूल जकाँ फुलायल दोसर टोलीक चमरटोलीक बेटीकेँ जकर देह गहूमक कटाइ होइते पेरा जायत मात्र पीयर देह बनि कऽ। कोसीक धार बहत उनटा सतलुज दिस जतय ई सब फुलायल फूल मात्र कोखि धरि बनि जायत आ जकर नोर मिथिला पर कानैत समुद्रमे बिला जायत। बहुत बहुत मिश्रा जी अपने के आ संगे बधाई सेहो। आ एहि बीचमे ऋषि मलंगिया जी हमरा सबके बीच उपस्थित छथि, तऽ ऋषि मलंगिया जी के स्वागत करबाक लेल हम तुलसी पौधासँ श्री बृजमोहन मिश्र जी के कहबनि। ऋषि मलंगिया जी थपड़ी बजा के अपने सब। बृजमोहन जी नहीं छथि तऽ विमल जी मिश्र जी से अपने आग्रह जे अपने ऋषि मलंगिया जी के तुलसी पौधा लऽ कऽ स्वागत करियौ। विमल जी ऋषि जी के थपड़ी बजा के अपनाहु सब स्वागत करियौ। स्मृति चिन्ह से स्वागत करबाक लेल हम अशोक प्रियदर्शी जी से आग्रह करबनि जे अशोक प्रियदर्शी जी अपने स्मृति चिन्ह लऽ कऽ मलंगिया जी के स्वागत करियौ। अशोक प्रियदर्शी जी। बहुत बहुत स्वागत ऋषि जी अपने के, अपन स्थान ग्रहण करू। फूजल आँखिक स्वप्न 2019 मैसाम युवा सम्मान जे पोथी के भेटल अछि, आखिर ओहि पोथीमे की एहन विशेष चीज छलै, एहन की नीक लगलनि हमरा तीनों जज लोकनिके, ओहिके लेल हम किछु किछु देरके लेल एक एक दू दू मिनटके लेल हम तीनों जजके बजाबऽ चाहबनि। तऽ एक एक मिनटके लेल सर सबसँ पहिले हम शुभेन्दु जीसँ आग्रह करबै जे शुभेन्दु जी अपनेसँ शुरुआत कयल जाय। आ अजुका जे सम्मान भेटल अछि जे पोथीके, ओहि पोथी पर अपने जे छै से हमरा सबके बीचमे साझा करियौ। आदरणीय Buddhinath sir, Pradeep Bihari sir, Mantreshwar Jha ji sir, Shri Vinod Kumar Jha ji, एहि सभागारमे उपस्थित सब विद्वज्जन, जखन हमरा अमरनाथ जी फोन कयलनि जे अहाँके हम ज्यूरी राखऽ चाहै छी, तऽ हमर प्रश्न छलए जे हमरा सनक अपरोजकके किया? हम नहि अछि साहित्य। ई कहलनि जे नहि, युवा टेम्परामेंट हम एक बेर देखऽ चाहै छियै, चूँकि युवा सम्मान छै तऽ युवा केना सोचै छै हम से देखऽ चाहै छियै। तऽ हम हिनका कहलियनि कि जे से तऽ कोनो बूढ़ोके चुनबनि तऽ हुनका युवा हुअए पड़तनि। तऽ कहलनि जे नहि, लेकिन हम चाहै छियै जे ई 40 वर्षसँ कमके ई सम्मान छै तऽ एकरा देखल जाय। 6टा पोथी आयल छलैए, सभटा पोथी उपरा उपरी छलैए। हमरा जखन हाथमे ई पोथी आयल तऽ हम हिनका इएह कहलियनि जे यौ निर्णय लेनाइ बहुत कठिन छै, ई 6 पोथी अपना आपमे यूनिक छै, अहाँ जकरा दऽ देबै कतहुसँ कोनो जे छै से अहाँके हिचक नहि रहत जे अहाँ गलत निर्णय लेलियै, एहिमे अहाँ केना हमरा फँसा देलहुँ। हमरा लेल ठीके निर्णय बहुत कठिन छलए। आब हम 1-2 लाइन मात्र एहि फूजल आँखिक स्वप्न पर हम कहऽ चाहब। रोमिशा जी के सोशल मीडिया पर हम एहिसँ पहिने पढ़ै छलहुँ हेँ, संकलनके रूपमे पहिल बेर पढ़लहुँ। बहुत दिनसँ निहारितो छलहुँ जे किताब मङ्गाबी, संजोगसँ ई मौका भेट गेल। एकर जे आयाम छनि, हिनकर जे कविताके आयाम छनि से विस्तृत छनि। एहिमे स्त्रियो छै, सामाजिक जे व्यवस्था छै तहू पर ई चोट केने छथिन। बहुत बेसी हम कविताके बुझै छियै से बात नहि छै, कारण जे हम मूल रूपसँ कथा लिखै छी तऽ कविता पर हमर बहुत बेसी अथी नहि अइ। लेकिन एकटा ई बात जरूर छै जे ई कविता अहाँके भीतरमे पैसै छै, जँ अहाँ पढ़बै नहि तऽ अहाँके पैसत भीतरमे। ई एकटा बहुत महत्वपूर्ण बात छै आओर एहिसँ बेसी बात हम कहऽ नहि चाहब। हम एक बेर फेरसँ बधाई आओर शुभकामना देबऽ चाहबनि रोमिशा जीके, आओर हम साधुवाद देबऽ चाहबनि मैसामके जे हमरो सनक अपरोजकके ई लायक बुझलनि। करबै जे मृदुला जी अपने सेहो अनुभव साझा करी हमरा सबके संगे। बहुत कठिन काम रहै जे कोन कोन किताब सबसे अच्छा ई कहैके, लेकिन नोट बना कऽ पहिला बार पढ़ाइके बाद इतना सीरियसली कुछ पढ़ैके अवसर हमरा भेल हँ। तऽ नोट बना बना कऽ बना बना कऽ अन्तमे हुनका गंगा जल से गंगा पूजा 4 लाइन से हुनके किताब से हम करै छी। राति चान आयल छल हमरा लग, हमरा सिरमा लग राखि गेल किछु टूटल सपना, हम समटैत रहलहुँ राति भरि छहो हृदय डुमैत रहल, हेलैत रहल आँखि, भोरक आहट धरि नरम भऽ चुकल छल इजोरिया। हम आकाशके गवाह बना उसरगै देलहुँ अपन भावना गुलाबी आखरमे उगैत सूरजके। बहुत धन्यवाद अपने के मृदुला जी। आब सर अपने से आग्रह छै जे अपनहु अनुभव अपन साझा करियौ। हम शुभेन्दु जी से पूर्णतः सहमत छी जे 6 पोथी उपरा उपरी छलैए आ बहुत कठिन रहै जे ककरा पहिल आ दोसर तेसर करियै। कोनोके पुरस्कार भेट सकै छलैए। रुमिशा जीके तऽ कवि सम्मेलनमे किछु कविता पाठ सुनने छलियनि, ताहिसँ जानकारी भेल रहए। हमरा एकटा आओर जे पोथी बहुत प्रभावित केलक ओ पाथर सन करेज उपन्यास। ओ दिलीप कुमार झा 2 धाप आगाँ लिखलनि। हमरा लागल एहि पोथीके नाम 3 धाप आगाँ भऽ सकै छै। तऽ ई बहुत बहुत हुनको बहुत रहनि। तेसर कविता संग्रह जे बहुत प्रभावित केलक ओ छल विजेता चौधरीके कविता। शायद विजेता चौधरी काठमाण्डूमे छथि, लेकिन बहुत बहुत सटीक कविता सब रहनि हुनको। गुंजन श्री आ शारदा झा सेहो एक से एक कविता लिखने छथि। लेकिन सांगोपांग विचार केलाके बाद इएह भेल जे एकटाके नम्बर 1 देबै तऽ हमरा बुझायल जे रमेशा जो सर्वश्रेष्ठ छथि, ताहि दुआरे हुनका हम प्रथम देलियनि। बहुत बहुत धन्यवाद सर अपने के। एहि बीच हमरा सबके बीचमे जे मैथिली भोजपुरी अकादमी दिल्ली के उपाध्यक्ष श्री नीरज पाठक जी आबि गेल छथि। स्वागत है सर अपने के, और अपने मंचासीन होइयौ। थपड़ी बजा कऽ अपनहुँ सब नीरज पाठक जी के स्वागत करियौ। मैथिली भोजपुरी अकादमी के सहयोग से ई कार्यक्रम हमर सबके चलि रहल अछि। संगे औपचारिक स्वागत करबाक लेल हम श्री केशव झा जी से आग्रह करबै जे अपने तुलसी के पौधा लऽ कऽ नीरज जी के स्वागत करियौ। केशव झा जी, मैथिली साहित्य महासभा के नवनियुक्त कोषाध्यक्ष महोदय केशव झा जी, थपड़ी बजा कऽ अपनहुँ सब नीरज जी के स्वागत करियौ। नीरज जी के सानिध्य हमरा सबके सब कार्यक्रम में भेटैत रहैत अछि। स्मृति चिन्ह से स्वागत करबाक लेल हम ज्योति झा जी से आग्रह करबै। ज्योति झा जी, ज्योति झा जी से आग्रह जे अपने स्मृति चिन्ह लऽ कऽ नीरज जी के स्वागत करियौ। थपड़ी बजा कऽ अपने सब नीरज जी के स्वागत करियौ। नीरज जी के एकटा बहुत प्रसिद्ध लाइन छै जे हम बाजै कम छी काम बेसी करै छी, तऽ काम करबाक में हुनका विलम्ब भऽ गेलनि। स्वागत है सर अपने के बहुत बहुत। आब आगाँ बढ़ी। अजुका जे विषय छै ओहिपर व्याख्यानके वक्त चलि आयल अछि, मुदा ओहिसँ पहिले हम चाहब जे नीरज जी जखन हमरा सबके बीच उपस्थित छथि तऽ सर अपनेसँ स्वागत अछि जे अपने अपन उद्बोधनसँ हमरा सबके जे छै अनुग्रहित करियौ। नीरज जी, थपड़ी बजा के स्वागत करियौ अपने सर। बहुत बहुत धन्यवाद। हम बहुत लेट एलहुँ हेँ, एहिके लेल क्षमा। सबके एक साथ प्रणाम, स्वागत। बहुत बढ़िया काज भऽ रहल छै आर पर्टिकुलर आइके टॉपिक बहुत बेहतरीन टॉपिक छै, ग्लोबल टॉपिक छै आ मिथिलामे सेहो एहि टॉपिकके बहुत जरूरत छै। तऽ हम चाहब कि ज्यादा टाइम खराब नहि कऽ कऽ सुनब। धन्यवाद। 2 मिनट पहिले जे हम कहने छलहुँ से चरितार्थ भऽ गेल एखन। चलू आगाँ बढ़ै छी। जेनाकि अध्यक्ष जी कहलथि हँ, अहूँ सब हमरा अथियो पर देख रहल छी जे सहयोगकर्ता छथि 2 गोटे। एक गोटे तऽ मैथिली भोजपुरी अकादमी के नीरज जी अपन उद्बोधन कऽ देलथि, दोसर सहयोगकर्ता छथि दीपक झा जी। दीपक जी से सेहो आग्रह जे, दीपक जी कहाँ छथिन? या सर अपने से आग्रह जे अपने मंच पर आबि कऽ अपन 2 मिनट के लेल उद्बोधन दियौ। हमरा सबके अपने के सहयोग सेहो सब साल भेटैत रहैत अछि सब तरहसँ। धन्यवाद काम जी एंड मंचस्थ सब अतिथिगण पाहुन सबके और सब विद्युतजन और सब आदरणीय जन सब सभागार में अहाँ सब अपन बहुमूल्य समय निकल के आयल छी, सब गोटे के हमर नमस्कार एंड प्रणाम सब गोटे के। और सबसे पहिने तऽ बधाई के पात्र छथि ई संस्था और संस्था के सब वरिष्ठ पदाधिकारी अध्यक्ष जी, हिनकर जे नेतृत्व में जते कार्यक्रम में सब सदस्य छथिन सब गोटे बधाई के पात्र छथि जे बड़ा नीक जकाँ 5 सालसँ अपन मिथिला मैथिली भाषाके संरक्षण करैके लेल एकटा काज कऽ रहल छथि। और ई जरूरियो छै, मतलब हमरा जे बुझा रहल अछि जे भाषा जे छै जाहि तरहसँ हमसब अपन माटि पानिके छोड़िकऽ जेना या तऽ शिक्षाके लेल या रोजगारके लेल व्यवसायके लेल अपन अपन गाँव छोड़िकऽ सब गोटे दिल्ली और महानगरके तरफ एलहुँ, सब गोटे तरक्की कऽ रहल छी, लेकिन कतहु ने कतहु भाषा जे छै जे अपन मैथिली भाषा छै तकरा कतहु ने कतहु हमसब कनिक उदासीनता देखा रहल छियै, ओकरा ओतेक सम्मान नहि भेट रहल छै परिवारोमे जे ओकरा आगू दोसर पीढ़ी तक लऽ कऽ जा सकै। तऽ हमरा लगैए जे घरोमे जे सब महानगरमे छै हुनका सबके इएह आदेश हम अथी कहबनि जे आग्रह करबनि जे मैथिली भाषाके पारिवारिक भाषा बनाउ। सबसँ पहिने तऽ ई जरूरी छै हम अपन परिवारमे मैथिली भाषा बाजी। आओर दोसर जे मैथिली किताब खरीदनाइ, मैथिली पढ़नाइ, मैथिली लिखनाइ, मैथिली पत्रिका सब पढ़नाइ, किया जे तखने प्रोत्साहन नया नया लेखक सबके, लेखकार सबके, कवि सबके भेटतनि। एहिमे हम ओना किछु किछु पढ़ै छलियै तऽ हम देखलियै उदासीनता पहिनहियो छलैए मैथिलीके लऽ कऽ, किएकि जे मैथिली साहित्यके जहन हम इतिहास कनि अध्ययन केनाइ शुरू केलियै तऽ 1955 मे अहाँके कृष्णाकान्त मिश्र जीके जहन किताब पढ़ऽ लगलियै तऽ भेलै जे ई पहिलुक मैथिली साहित्यके इतिहास छियै। लेकिन बादमे जखन डॉक्टर जयनाथ मिश्र जे कहलखिन नहि, ओ जे लिटरेचर ऑफ मैथिली लैंग्वेज ओ लिखने रहथिन, कहलखिन नहि ओ जे 49 मे लिखने छथिन ओ पहिलुक भेलै, ओकरे मान्यता प्राप्त भेलै। लेकिन जखन 1968 मे जखन हिनकर हम पढ़ऽ लगलियनि डॉक्टर दुर्गानाथ झा जीके, तऽ ओ लिखलखिन नहि 1925 मे मैथिली साहित्यके इतिहास लिखायल छलैए जे अहाँके लिखने रहथिन रमाकान्त मिश्र जी लिखने रहथिन। तऽ एतेक जे कन्फ्यूजन रहै तऽ एकर मतलब ओहियो समयमे लोक किताब पब्लिश नहि भेलै। हजारो किताब लोक लिख लिख कऽ रखलखिन। जेना हमरा एहिठाम आयल छलखिन हेँ डॉक्टर लक्ष्मण झा, तऽ कहलखिन ओहो बहुत किताब मैथिलीके लिखलखिन, लेकिन अखन बाजारमे जाउ किताबके दोकानपर तऽ किताब नहि भेटै छै। तऽ कतहु ने कतहु एहिमे हमरा लगैए जे हमरा सब बहुत सपोर्ट नहि केलियै, बहुत सहयोग ओहिमे नहि देलियै आओर ताहि दुआरे भाषाके तरफ हमसब ओतेक रुझान भऽ कऽ एकटा आन्दोलन बहुत लोक चलेलखिन, कलकत्तामे चलेलखिन, दिल्लीमे चलेलखिन, साहित्य अकेदमी बनलै, मैथिली साहित्य अकेदमी बनलै, लेकिन ओ अकेदमीके कतेक उपयोग भऽ रहल छै भाषाके लेल हमरा लगैए ओहो एकटा ओतबे जरूरी छै। आब जेना मैथिली भाषाके लेल तेना मैथिली साहित्य महासभा एकटा संस्था बनलै, तऽ ई संस्था कतहु ने कतहु जिम्मेदारी सेहो लै, किएक जे सरकारोके फंड अछि अकेदमीमे चाहे संस्कृत मंत्रालयमे, तऽ ओहो हमरे सबके टैक्स कटलाहा पाइ छै, तऽ ओकर सदुपयोग प्रॉपर ढङ्गसँ हेबाक चाही। आओर नया जतेक नवयुवक सब छै ओकर सबके जे हजारो लिखल पोथी छै ओहि पोथीके पब्लिश भेनाइ बहुत जरूरी छै। तऽ हम एहि संस्थासँ आग्रह करबनि जे कतहु ने कतहु कनिक ऑनरशिप लियौ आओर कोशिश करियौ जे ओहि फंडके सदुपयोग होइ, ओहि पोस्टके पोथीमे जाय, किएक जे भाषा नहि रहत तऽ किछु नहि रहत। जतेक लोक दार्शनिक सब ओहो सब इएह लिखलखिन जे भाषा जे छै ओ समाजके के दर्पण होइ छै, ओ एकटा समाहिका होइ छै एक पीढ़ीसँ दोसर पीढ़ीके लेल। आओर अहाँ अगर पढ़ियौ इतिहासमे तऽ एकटा आइरिश रहथिन डेविस थॉमस, ओ बड्ड नीक अपन भाषाके लिखने छथिन जे भाषा जे के रक्षा केनाइ सीमाके रक्षा केनाइसँ बेसी जरूरी छै। आओर ओहि दुआरे पोलैंड होलैंड ओकर इतिहास पढ़ियौ, जाबे तक ओ अंग्रेजीके पढ़ैत रहै ताबे तक गुलाम रहलै, आ जखन अंग्रेजी छोड़िकऽ अपन भाषा पढ़ेलै तऽ यूनाइटेड भेलै, आजादी भेटलै। तऽ भाषा एहन चीज छै, मैथिली भाषा हमर सबके भाषा छी, हमर सबके पहचान छी, हमर सबके अस्तित्व छी। आओर हमर अपन पहचान अपन अस्तित्वके बचाबैके लेल, अपन समाजके बचाबैके लेल भाषाके बचेनाइ बहुत जरूरी छै। ताहि दुआरे हम सबसँ करबद्ध प्रार्थना करबै, संस्थोके कहबै जे कनि आओर बढ़ि चढ़िकऽ भाग लियौ। पुरस्कार एकटाके दै छै, एहन जेना कहलखिन बड्ड नीक जे 6 रहै उपरा उपरी रहै, 6 मे सँ सेलेक्ट केनाइ एकटाके बड़ा मुश्किल रहै, तऽ एकटाके तऽ देलियै पुरस्कार, 5टाके की हेतै? जहन उपरा उपरी रहै तहन तऽ भाइ 19-20 हेतै, 19.5-20 हेतै। तऽ हमरा ओहियो पर ओतबे ध्यान जरूरी देनाइ छै जतेक हमरा 20 पर ध्यान जरूरी छै, तखने प्रोत्साहन सबके भेटतै, तखने सब चीज ओ सब चीज कयल जेतै। तऽ हमसब सुनै लए एलहुँ, तऽ हम विशेष नहि बाजब। एक बेर सब गोटेके बहुत बहुत धन्यवाद एंड आभार, धन्यवाद जी अपनेके बहुत बहुत। एहि बीच हमरा सबके बीचमे आनन्द झा जी इंग्लिश लेक्चरर छथि, गुलाब जी फिजिक्सके प्रोफेसर छथि, राजेश जी एडवोकेट छथि आ आदित्य जी सामाजिक कार्यकर्ता छथि। सब गोटे उपस्थित छथि, हुनकर सबके हम स्वागत कर रहल छी। आगाँ बढ़ी आब संगे एकटा सूचना दऽ दी जे ओहिठाम 3टा अखन पोथी राखल गेल अछि। एकटा तऽ ई फूजल आँखिक स्वप्न जे अछि से, दोसर अमरनाथ जीके सम्पादित कयल ई समय राग, आओर तेसर पोथी अछि बुद्धिनाथ झा जीके महाभारत। तऽ तीनू पोथी ओहिठाम उपलब्ध अछि, जिनका लेबाक अछि ओकर कीमत कतेक छै से देख कऽ अपन अदा कऽ कऽ अपने सब लऽ सकै छी। समय राग पर 25 टकाके छूट अछि, 150 टका छै ओना ओकर कीमत, मुदा ई 125 मे छै। की अध्यक्ष जी 125 टकामे भेट रहल छै। मैथिली साहित्य महासभाके कार्यक्रम जे छै से मैथिली साहित्य महासभा आ भोजपुरी मैथिली भोजपुरी अकादमी दिल्लीके तत्वावधानमे भऽ रहल अछि, से जानकारी एक बेर फेरसँ अहाँ सबके दऽ दी। सङ्गे एहि कार्यक्रममे सहयोगकर्तामे छथि दीपक झा जी आ ऋषि मलंगिया जी। ऋषि मलंगिया जी, तऽ ऋषि मलंगिया जी से सेहो आग्रह करबै जे ऋषि जी अपने सेहो आबिकऽ 2 मिनटके उद्बोधन। अच्छा ऋषि ठीक छै, चलू आगाँ बढ़ी। आब सीधा हमसब जे अजुका मुख्य कार्यक्रमके मुद्दा अछि, विषय अछि, ओहिठाम एलहुँ हँ। से पहिने एकटा चीज जिज्ञासा अछि अहाँ सबसँ जे पानिक बचाव, जल प्रबंधन, जल संरक्षण, पानिक बचाव आइ के तारीखमे, आइ के डेटमे एहिठाम जते गोटे बैसल छी एकदम ऑनेस्टली ईमानदारीसँ कहब जे पानिक बचाव जे गाम घरमे छलै आइसँ 20 साल 25 साल पहिले, 15 साल पहिले जे मानसिकता छलै, ओहे मानसिकता अखनो शहरमे छै, दिल्लीमे छै, कि ओ बदललै यऽ वास्तवमे? एकदम कते गोटे हमरा बुझाइ छै सहमत हेबै जे बदलली यऽ से? नहि बदलली? नहि। चलू, 15 साल पहिले गाम घरमे, 2019 चलि रहल छै, 2000, 2001, 2, 3, 4 तकके हम गप कऽ रहल छी, चापाकल पर नहाइ छलियै, पोखरिमे नहाइ छलियै, इनार पर सेहो नहाइ छलियै। हमरा बुझाइ छै 10 बाल्टी पानिसँ कमसँ कोनो गोटे नहि नहाइत हेबै। की गलत तऽ नहि छी हम? 10 बाल्टी पानि एकदम नहि, 10 बाल्टी तऽ 8 बाल्टी 9 बाल्टी तऽ कलो पर ढारिए लै छलियै चला कऽ खट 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 खट। मुदा आइ दिल्लीमे कए बाल्टी पानिसँ नहा रहल छी? ओ 10 बाल्टी आइ 2 बाल्टी पर आबि कऽ गेल छै, 1 बाल्टी पर आबि कऽ भऽ गेल छै मात्र 15 सालमे। कहऽके हम ई चाहै छी जे इएह अगर सोच रहलै, इएह अगर मानसिकता रहलै तऽ 15 सालमे हमसब 10 बाल्टीसँ 2 बाल्टी पर एली, तऽ अगिला 15 सालमे 2 बाल्टीसँ 2 लोटा पर चलि एबै। आ ओ 2 लोटा पर अगर नहायके लेल कहल जाय अहाँ सबके तऽ कतेक असगर्ज हेतै 2 लोटासँ नहायमे। कहऽके मतलब जे पानिक जरूरत, पानिक महत्ता कहै छै जेनाकि जरूरत आविष्कारके जननी होइ छै, तहिना अभाव जे छै से ओहि चीजके महत्ता बतबै छै। तऽ गाम घरमे अभाव नहि छलैए, मुदा आब दिल्लीमे अभाव भऽ रहल छै पानिक। जखन 8 बजे नींद खुलै छै तऽ पता लगै छै जे भाइ पानि तऽ चलि गेलै, मोटर कतबो चालू करबै तऽ पानि अयबे नहि करतै। तऽ पानिक अभावके महत्ता जखन हमसब बुझबै तखने पानिके संरक्षण, जलके संरक्षण करबै। आ ओहुना अपना सबके मिथिलामे जे छै से एकटा कहावत छै जे नदीके नैहर आ पग पग पोखरि जे छै से मिथिलामे छै। तऽ नदीके नैहर तऽ अखनो छै जहाँ तक कहल जाय, लेकिन पग पग पोखरि आब नहि रहि गेलै। इनार तऽ खत्मे भऽ गेलै, जेहो छलियै सेहो आब कतहु इनार नहि भेटत। पोखरि एकटा दूटा छै, ओहो भसियाके स्थितिमे छै। तऽ पानिक संरक्षणके लेल पोखरि इनार ई सब बहुत जरूरी छै। एहि विषय पर उद्बोधन करबाक लेल जे छै से हमरा सबके बीचमे औजका हमर सबके व्याख्यानकर्ता जे छथि प्रदीप बिहारी जी। प्रदीप जी के बारेमे 2 लाइन हम कहि दी। प्रदीप बिहारी जी एकटा मैथिली भाषाके विख्यात साहित्यकार छथि। हिनका द्वारा रचित कहानी संग्रह सरोकार के लेल हिनका 2007 सालमे साहित्य अकादमी पुरस्कारसँ सम्मानित कयल गेलै। एक बेर थपड़ी बजा कऽ सेहो हमसब हुनकर सम्मान करबै। 5 मार्च 1963 के कन्हौली खजौली मधुबनीमे जे छै ओतऽ हुनकर जन्म भेल छियनि। कतेको उपन्यास, कथा संग्रह, लघु कथा आ सङ्गे कतेको पोथीके अनुवाद सेहो कयने छथि। पत्र पत्रिकाके सम्पादन सेहो बहुते कयने छथि प्रदीप जी। अपनेके जे छै से युवा महोत्सव 1993 बिहार सरकार द्वारा सम्मान भेटल अछि सर्वश्रेष्ठ अभिनेताके। सङ्गे जगदीश चंद्र माथुर सम्मान सेहो भेटल अछि अपनेके, महेश्वरी सिंह पुरस्कार, दिनकर चनपदीय सम्मान आ साहित्य अकादमी सम्मान तऽ भेटले अछि अपनेके। तऽ एतेक वरिष्ठ साहित्यकार, एतेक सम्मानसँ सम्मानित साहित्यकारके हम ससम्मानपूर्वक आग्रह करबै सर अपने मंच पर अबियौ अजुका विषय पर अपन पोथी सेहो हमरा जानकारी भेटल है मुन्नी कामत जी के अंततः आ सुखल मन तरसल आँखि सेहो ओहिठाम उपलब्ध अछि, तऽ अपने सब खरीद सकै छी। सर सम्मान। मंच पर उपस्थित आदरणीय भाई डॉक्टर बुद्धिनाथ मिश्र जी, मैसाम के अध्यक्ष श्री अमरनाथ झा जी, डॉक्टर विभा कुमारी जी, नीरज पाठक जी, हमर सोझामे अग्रज जिनका पढ़ैत पढ़ैत साहित्य बुझलहुँ आदरणीय श्री मंत्रेश्वर झा जी, आदरणीय भाई श्री बुद्धिनाथ झा जी, आ एहि मिनी मिथिलामे बैसल अपने सब मैथिल लोकनि, आइ एखन धरि जे देखलहुँ तऽ थोड़े थोड़े बात मोनमे अबै छल से पहिले कहि दी। ओ ई जे हम बधाई दै छियनि रोमिशाके, हमर भतीजी सन छथि, हमर प्रिय मित्र केदार काननक भतीजी छथि, तऽ हम हुनका एहिना देखैत रहलियनि आ एहिसँ बेसी हुनकासँ हम उम्मीद करैत रहलियनि, से जखन फेसबुक पर ई सूचना भेटल तऽ मोन जुड़ा गेल। आ ओहूमे एकटा बात छै, शुभेन्दु जी कहलखिन जे हम कथाकार लोक, तऽ भाइ एहि पुरस्कारक सङ्ग ई सम्मान जे छै हमरा लगैए एकर ट्रांसपेरेंसी जे कहै छियै से बात छै जे इएह छै जे कथाकारेसँ बेसी गद्येके लोक ओहि पदके चुनलनि हेँ। कारण ओना एकटा बानगी भऽ सकै छै जे आदरणीय मंत्रेश्वर झा जी कविता सेहो लिखलथि हेँ, गीत हिनकर सेहो छनि, मुदा हम व्यक्तिगत रूपसँ बेसी हिनका कथाकारे अपन गद्यक लोक मानै छियनि, तऽ सेहो एकर छै। दोसर एकटा बात इहो भेलै जे हमर मैथिली मैथिल सभक जे हमरा सभक प्रवृत्ति अछि ताहिमे एहि सम्मानके कतहु कुचर्ज नहि भेलैए, ताहि दुआरे बुझियौ जे निर्णय बहुत उचित भेलैए। हम ओहन पेशागत जे शिक्षण वृत्तिसँ छथि हुनकासँ क्षमा याचनाक सङ्ग एकटा गप कहऽ चाहै छी। मोन पड़ैए पण्डित गोविन्द झाक गप, कोनो सभामे जखन ओ ठाढ़ होइ छलाह तऽ पूछै छलखिन जे ओ वक्ता जे छथि से की छथि, प्रोफेसर छथि कि शिक्षक छथि? तऽ जब पता चलै छलनि से छथि तऽ कहलखिन चलू कनि भेने अबै छी। 45 मिनट तऽ घण्टीके आदत छै, तकर बादे ने शुरू करता, बुझलियै। तऽ हम से नहि छी, ताहि दुआरे हम सोझे भूमिकासँ इतर हम गप्पपर आबि रहल छी। ई जे जल प्रबन्धनक चिन्ता आ मैथिली साहित्यक बात छै, ताहिमे हम सोचलहुँ जे मैथिली साहित्य कतय केना छै, तकरा हम एकटा देखबाक प्रयास केलहुँ हेँ। से एकटा अद्भुत ई विषय हमरा लागल हँ। सबसँ पहिले ई कही, ई विषय अद्भुत एहि दुआरे लागैए जे एखन धरि जेना कहलनि एहिसँ पहिले पूर्व वक्ता जे ई जल प्रबन्धनक चिन्ता जे छै से ग्लोबल विषय भऽ गेलैए। ग्लोबल विषय छै आ एकरा तैँ एकरा मैथिली साहित्यमे ताकब जे छै से बड्ड उत्साहवर्धक हमरा व्यक्तिगत रूपसँ लगैए। कारण जे एहि बातक चिन्ता आ चिन्तन जे छै से मैथिली साहित्यमे कयल गेलैए आ बहुत ठाम नहियो कयल गेलैए। जँ नहि कयल गेलैए तऽ ओकरा कयल जेबाक बातके लेल बड्ड जरूरी छै आ तैँ ई उत्साहवर्धक छै कमसँ कम ओहन लोकके लेल जे मैथिली साहित्यके एक एकटा पीढ़ी गेलैए आ दोसर पीढ़ी जे आबि रहल छै तकरा लेल ई बेसी उत्साहवर्धक छै जे ई काज के करै। जखन हम एहिठाम ठाढ़ छी तऽ हमरा सोमदेव जीके पाँति मोन पड़ैए बेर बेर, अपने सब जनैत हेबै, पग पग पोखरि माछ मखान, सरस बोल मुस्की मुख पान, विद्या वारिधि शान्ति प्रतीक, सरितांचल श्री मिथिला थिक। मुदा भाइ आजुक परिदृश्यमे ई सोचबा लेल हम बाध्य छी जे कि मिथिला सरितांचल आब रहि गेली है? सम्भव तऽ नहि। पोखरि सूखि रहल अछि, पोखरि सूखि कऽ आब बाँसडीह बनि गेल। माछ आब आन्ध्र प्रदेशवला आबैए आ मखान जे किछु होइए, जे पोखरि बाँचल अछि ताहिमे मखान होइए, ओ खट्टी लऽ जाइए, डायरेक्ट हमरा लग नहि छै, बिचौलियाके एहिमे स्थिति भऽ गेलैए। तऽ ई कहियौ जे मूल रूपमे जखन पोखरिए नहि तखन ईसभ की? ई एकटा बात भेलैए। आब ओना पोखरि नहि माने इहो नहि कहि सकै छी जे पोखरि नहि छै, पोखरि उकनि गेलै सेहो बात नहि छै, मुदा जे पोखरि छै बाँचल तकर संख्या निश्चित रूपसँ छै जे आब प्रत्येक गाममे तऽ नहियो चुनल जा सकैए। जतऽ छल, जतऽ बेसीसँ बेसी छलैए, दरभंगा सन शहरमे जतऽ बेसी छलैए, ओकरा आङ्गुरपर अहाँ ओहि पोखरिके गनि सकै छियै, से पोखरिक संख्या एना भऽ गेलैए। एहना स्थितिमे आब ई कहियौ जे पोखरि छै से सुखैवला बाध्य छै, बरखा कम भऽ रहल छै, गाछ वृक्ष काटि कऽ हमसभ भवन अटारी बनायब शुरू कए देलियै अछि। गाममे कतहु हमरा नहि लगैए अहाँ सब सब गाम जाइत हेबै देखबै जे घनगर बसबिट्टी छै या ओहन कोनो गाछी रहि गेलैए जे लोक कहितै कि हौ एहि गाछी बाटे जेबह तऽ भूत पकड़ि लेतह। पहिले हमरा सब ओहिठाम छलैए जे गाछी भूताह होइ छै, आब गाछिए नहि छै तैँ भूत ओहिना चल गेल ओतऽसँ, ओकर कोनो खगते नहि छै, बुझलियै। आ पोखरि सब जे छलै से हमरा लगैए जे एहि दुआरे अनाथ भऽ गेलै गाममे जे हमरा लोकनि अपन रोजी रोजगारके लेल गाम छोड़िकऽ शहर महानगर दिस चलि एलहुँ हेँ, तैँ हमरा सभक गामक पोखरि अनाथ भेल अछि। भाइ एकटा गीत सुनियै, स्त्रीगण सब गबैत रहथिन, कोनो उपनयन उपनयन होइ, हमरा बेसी मोन नहि अछि, पहिले शुरूके बात मोन अछि आ ओतबेसँ हमरा मतलबो अछि एहिठाम, बुझलियै। जे गीत रहै ओकर बोल जे फल्लाँ बाबा पोखरि खुनेलनि हे की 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 केलनि, ई गीत छलैए। आँय ई आम रूपसँ ई गीत अबैत छलैए, से आइ हम एहि चिन्ताके लऽ कऽ ठाढ़ छी जे ओ फल्लाँ बाबा पोखरि खुनेलनि, ई आब अभिलेखके बात भऽ गेलैए। काल्हि भेने अहाँके बेटा पोता पोती ईसब जे पूछए जे ओ फल्लाँ बाबा जे पोखरि खुनेलनि जे कतऽ अछि, तऽ निश्चित रूपसँ शायद किछु बरखक बाद 10 बरखक बाद हमसब मानचित्रोपर नहि देखा सकबै जे फल्लाँ बाबाके पोखरि हे एहिठाम छै। आ इनार, इनारक हाल तऽ आर बड्ड खराब छै गाममे भाइ। जे इनार गामक जलके मूल स्रोत छलैए से जेना जेना हमसब सामर्थ्यवान होइत गेलहुँ, गाम सामर्थ्यवान होइत गेल, तऽ कल गरायल गेल, इनार उपेक्षित होइत गेल आ एक तरहे बुझियौ जे इनार गामके डस्टबिन होमऽ लागल, भत्थन होमऽ लगलै इनारके। आ कल जखन कनि आर हमसब समर्थ भेलहुँ हेँ तऽ कलके पानि हमरा सबके प्रदूषित लागऽ लागल हेँ। आब गामोमे जे छै से बोतलवला पानि आबि रहल छै आ 20 लीटर डिब्बा आबि रहल छै, कलके पानि हमरा सबके प्रदूषित लगैए। से दूटा दृष्टिकोणे लगैए, एकटा तऽ किछु गोटेके लगै छै आ एकटा देखाउँससँ लगैए। देखाउँस ई जे हमर कातवला आङ्गनमे जे डिब्बा अबै छै तऽ हमरा ओहिठाम किया नहि आयत, अरे हुनकर कल फल्लाँ बाबूके कल जे छनि तिनका हुनका आङ्गनमे 60 फीट पर लेयर आबि गेलै, हमरा 180 फीट पर एलैए। लेकिन ताहिसँ मतलब नहि छै, हमरा ओहिठाम एहि दुआरे आबै जे हम टी वी देखै छियै आ ओ जे टीवीसँ हम देख रहल छियै जे पानि पीबा जोग नहि छै, तऽ ई जरूरी छै जे आब हमरो ओहिठाम ई बात अबै। भाइ, एहि स्थितिमे एखन गाम पहुँचल अछि। की करबै, विकास जे छै से विकासके सङ्ग लोक सुकुमार भऽ जाइ छै। हमर ई मानब अछि जे विकासक सङ्ग लोक सुकुमार होइ छै, पाचन तन्त्र ओकर कमजोर भऽ जाइ छै। आ एखन सब गोटे जनै छी जे बहुत प्रकारक अपने लोकनि महानगरमे छी तऽ बहुत प्रकारक प्रदूषणमे जीबाक लेल बाध्य छी हमसब, आ ओही प्रदूषणमे मरबाक लेल सेहो बाध्य छी। मुदा प्राण रक्षा तऽ जरूरी छै, प्राण रक्षा हेबे करतै। से प्राण रक्षा जे छै आब से इनार आ कलवला पानिसँ नहि भऽ रहल छै। आ एहि दुआरे नहि भऽ रहल छै जे गाम जे छै से आब प्रगति कऽ गेलैए, गाम प्रगति केलकैए। कोनो एहन वस्तु नहि छै जे अहाँके शहरमे भेटैए जे गाममे नहि भेटत। अपितु बिहारक गप कहै छी जे बिहारमे जे बन्द भऽ गेलैए से शहरमे लबैमे मुश्किल हैत, गाममे खूब भेटै छै, जे सच्चाइ छै गामक। बुझलियै, शहरक सभटा लाभ हानि जे छै से आब स्वीकार करबा लए सीना तानने छै गाम। गाम सीमा तानने छै, शहरके जे कोनो लाभ हानि छै तकरा सङ्गे ओ स्वीकार करै छै, ओकरा सङ्गे लड़ै छै, ओकरा सङ्गे संघर्ष कऽ रहल छै। हम कविवर चन्दा झाके पाँति एतऽ उल्लेख करऽ चाहब। गंगा बहथि जनिक दक्षिण दिश पूर्व कौशिकी धारा, पश्चिम बहथि गंडकी उत्तर हिमावत विस्तारा, कमला त्रिजुगा अमृत धेमरा बागमती कृत तारा, मध्य बहति लक्ष्मणा से मिथिला विद्याधारा। अपने सब जनै छियै, हमसब पूरा मिथिला जे अछि से पूरा जलसँ आ नदी धारसँ घेरायल हमसब छी, आ धारक घाट छै तेँ हमरा एकरा तीरभुक्ति कहल गेलैए, सेहो अपने सब जनै छी। कोनो नव बात हम नहि कहि रहल छी। हमसब साँचे जलके संस्कृतिमे, नदीके संस्कृतिमे जीव रहल छी आ नदिएके संस्कृतिमे मरियो रहल छी हमसब। मिथिलाके नदी चूँकि एक दोसरसँ जोड़ल छै, बुझलियै, आ तेँ बहुत रास स्थिति अबै छै जे कतहु कोनो क्षेत्रमे बाढ़िसँ हमसब बचियो जाइ छी। मुदा ई जखन जे विषय पर जे बात छै ताहि पर हम कनि नदी पर आबऽ चाहै छी। आ सबसँ पहिले जे मैथिली साहित्यमे या ओहिसँ पहिलो भेल होइ, भऽ सकै छै हम एतऽ कहबामे ई करी, लेकिन हमरा जे मोन पड़ैए से मणिपद्मके एकटा उपन्यास छनि दुलरा दयाल। दुलरा दयाल उपन्यासमे भरौरा मधुबनी आ बखरी बेगूसरायके जे बहुरा गोढ़िनके कथा छै ओकरा दुनू कथा अबै छै। तऽ उपन्यास बड़ीटा छै, तंत्र पर छै, समाज पर छै, सब किछु पर छै। मुदा एकटा सन्दर्भ जे हम एतऽ कहऽ चाहै छी अपने लोकनिके, जे ओहिमे भेलैए कि जे भरौरामे ओतऽ एकटा रहै मानसिंह। मानसिंह चाहैत रहै जे भरौराके जे बखरी गोढ़िन छलैए तकर बेटी अमरावतीसँ बियाह कऽ ली आ एतऽ हम अपन शासन कोनो तरहे कायम करी। ओ डाइन छलैए आ दुलरा तंत्रक साधक छलाह, जिनका कमला नदीके सतह पर नाच, मणिपद्म लिखलखिन हेँ जे कमला नदीके सतह पर नाच करबाक जिनका सिद्धि प्राप्त छलनि हेँ दुलरा दयालके। तऽ से ओ अमरावती जखन गेलखिन हेँ अपन जल यात्रामे अपन भौजाइ सङ्गे, तऽ भरौड़ामे एलखिन तऽ हुनका भेलनि एना। तहन ओ मणिपद्म लिखलखिन जे षटचक्र कोन एकटा नृत्य छै जे दुनू कान्ह पर दुनू हाथ पर मे 8टा दीप शरीर पर राखि कऽ नृत्य करैत जे जेतै ने आरती करतै से कमलाके से हेतै। तऽ से ओ अमरावती केलखिन हेँ। आ तखन हुनका सबके गुरु हुनकर जे छै दुलराके से कहलखिन जे ई अहाँके कन्या अहाँके लायक छथि। आ दुनू गोटे प्रायः अमरावती वरण कऽ चुकल छथिन हिनका की कहै छै दुलराके। तखन मानसिंहके भेलै जे भाइ आब की हैत, आब तऽ हैत नहि ओना। तऽ मानसिंह सोचलक कि जे नहि, एतऽ व्यापार जे छै, अर्थव्यवस्था छै जैसे जलके सङ्गे जुड़ल छै, तैँ सबसँ पहिले जलक धारके अवरुद्ध कयल जाय। आ मानसिंह केलनि कि जे ओतऽ एकटा मल्ल छलैए, ओ मल्ल छलैए पिच्छर मल्ल, सुनने हेबै नाम। ओ पिच्छर मल्ल ओकर नाम एहि दुआरे रहै जे ओ की करै जे पशुके मारि दै आ ओकर मांस अपना देहमे लगा लै आ हाड़के जे छै से कतहु फेक दै। तऽ मानसिंह ओकरा कहलकै जे एकर हड्डी गुड्डी जे कतहु फेकै सहक से कमलामे फेकऽ ने। ओकरा ओ पटियेलक जे जखन कमलाके नदीमे हड्डी गुड्डी फेक देबै तऽ एकर धारा प्रवाहित हेतै, प्रवाहित हेतै तऽ अर्थव्यवस्था बिगड़तै, आ अर्थव्यवस्था बिगड़तै तऽ फेरो हमरा ओ हैत जे हमरा बियाह करब है तऽ रहब। कथा बहुत आगू छै, मुदा ओकर एकटा कथा ई छै जे अन्तमे फेरो दुर्गा दयालके जखन ई संकट एलै जे भाइ आब तऽ हमर सबके सबटा व्यापार बन्द भऽ गेल, सब चीज भऽ जायत, तब दुर्गा दयाल अपन कक्काके जे बड़का मल्ल छलखिन हेँ ओकरा कहलखिन जे तोँ घृणा पर ई करऽ आ तो ओकरासँ युद्ध करऽ। आ युद्ध केलखिन हेँ, दुर्गा हुनका मदति केलखिन आ ओ पिच्छरक वध भेलै। माने कहबाक की छै, एकर आगू कथापर हम आब नहि जाय चाहै छी। माने ई भेलै जे जलके जे स्थिति छलैए से एखने नहि, एखन तऽ हमसभ साक्षात देख रहल छी। एकटा ओ चिन्ता मैथिली साहित्यमे मणिपद्मके ओहि समयमे भेलै जे दुर्गा दयालमे ओकरा उल्लेख केलखिन हेँ, बुझलियै। आ जे अपने लोक कहलियै, हम तऽ कनि बन्हायल छी एहिमे, एहि दुआरे बन्हायल छी जे लेखक लोक छी आ कथा लिखनिहार लोक छी, तऽ तेँ हम बन्हायल छी। तऽ हम इएह बुझै छियै जे अपन पेशागत जे हम नौकरी करै छी तदनुसार हम बुझै छियै जे कोनो प्रबन्धन जे होइ छै, जे कोनो हमरा लग जे संसाधन अछि तकर हम कतेक कुशलतापूर्वक उपयोग कऽ कऽ बढ़िआँसँ बढ़िआँ रिजल्ट जानि सकियै, प्रायः इएह प्रबन्धन छै। आर इएह प्रबन्धन जे छै से जलक सङ्ग सेहो छै जे हम ओतऽ तक कतऽ जायब चाही। मुदा मिथिलामे ई बड़का दुःख छै जे ई बात जे होइत एलैए जे एक दिस कनि नीक भेलैए तऽ दोसर दिस बेसी खराब भेलैए। नदीके सङ्गे जे धार सङ्गे जे स्थिति बनलैए से एक दिस नहि, मने बुझियौ जे एक मुट्ठी जँ खुशी भेटलै तऽ एक पथिया अवसाद भेटलैए ओकरा। आ एहिके लऽ कऽ जे छै से बहुत रास एकर दुष्परिणाम सब भेलैए आ एहि दुष्परिणामके चिन्ता मैथिली साहित्यमे भेलैए। ओना मैथिली साहित्यके जे विपुल भण्डार छै ताहिमे ई ताकब छोट बात नहि छै। हमरा सन सन अनभिज्ञ लोकके लेल बड्ड कठिनाह बात ई छै जे ई विपुल भण्डारमे तकियौ जे कते कते चिन्ता भेलैए एहिके लेल। तथापि जे किछु मैथिलीमे लिखल गेलैए से हमरा जनैत ई बुझै छियै जे ई चिन्ता जे छै एहि चिन्ता कतहु ने कतहु गौण रूपमे भेलैए, मुखर जे भेलैए साहित्यमे से बाढ़िके विभीषिका भेलैए या रौदीके विभीषिका मुखर भेलैए। जे लेखक सब लिखलनि हेँ ओ मुखर भेलैए जे जे लोकके पलायनके दुःख छै से मुखर भेलैए, मुखर भेलैए बान्हपर रहऽवला लोकके दुःख आ ओकर ताप सन्त्रास मुखर भेलैए, ओकर करुणाके आनल गेलैए। लेकिन प्रबन्धनक चिन्ता चिन्ता भेलैए, मुदा ई प्रबन्धनक चिन्ता जे टेक्निकल बात एहिठाम अछि से प्रबन्धनक चिन्ता हमरा जे जे मैथिली साहित्यमे भेलैए सभगोटे तऽ छथि से बहुत मुखर भऽ कऽ नहि एलैए, जकर कि आइ आवश्यकता हमरा एतऽ रहि गेलै जे हमसभ एतऽ गप करै लए ठाढ़ छी से हमरा लगैए से नहि भेलैए, ओ चीज नहि गेलैए। जेना कोनो कथामे रचनामे जे एलिमेन्ट ऑफ स्टोरी कहै छियै से ओ एखन धरि हमरा जनिते एलिमेन्ट ऑफ स्टोरियो जकाँ नहि एलै, कतहु एकटा क्षेपकके रूपमे ओहि बातके चिन्ता एलैए। आ चिन्ता अहू दुआरे एलैए जे लेखक लिखैए तऽ ओकरा ओकर ओ चिन्ता करिते अछि। भाय जे तटबन्धके स्थिति छै, जे बान्ह बनलैए से बान्हसँ कमलोके बान्हल गेलनि हेँ आ कोसियोके बान्हल गेलनि हेँ। मुदा स्थिति ई छै जे बान्ह बन्हलाके बाद दुनू क्षेत्रक लोक जे छै से दुखिए रहल हेँ। बागमती आ गण्डकके क्षेत्रमे तटबन्ध भेलैए लेकिन ओहूठाम खतरे बढ़लैए बेसी, तकर इहो कारण छै। हम ई नहि कहै छी जे तटबन्ध बनने सभटा खराबे भेलैए, मुदा एकटा सबसँ प्रमुख एकटा कारण छै ई सब स्थितिके असन्तोषके स्थिति छै, दुःख जे भऽ रहल छै तकर सभटा एकर स्थिति एकटा कारण इहो बनै छै जे एकर यथोचित आ ईमानदार रखरखाव नहि भेलैए। एक बेर जे बनि गेलै से बनि गेलै, तकर बाद एकरा केओ देखनिहार जे छै से ताहि तरहे नहि भेलैए जे लोकके कमसँ कम एहि दुःखद स्थितिसँ बाहर कऽ कऽ राखै आर ई करी। कोसी जे छै, हम थोड़े कोसीके बात करै छी जकरा बिहारमे कमसँ कम हमरा लोकनि सबसँ बेसी भोगि रहल छियनि जिनका, तऽ कोसी जे छै साले साल बताह होइ छथि आ धार बदलै छथि आ गामक काम पोछि कऽ लऽ जाइत छथि। अपने लोकनिके बुझल हैत जे मैथिली हिन्दीके रचनाकार मायानन्द मिश्रके गाम जे छनि बनेनिया से आब कतहु नहि छै। कोसीके पेटमे कहिया गेलै से एखन मानचित्रपर नहि छै, नहि पता लागत। ओ सर्वेओ ऑफिसमे माया बाबू रहथिन तखने कहलखिन हौ सर्वेओ ऑफिसमे जाइ छै तऽ केओ नहि कहैए जे हमर गाम कतऽ अछि। तऽ कोसीके पेटमे जे ओहने नहि बहुत रास चीज विलीन भेलैए, बुझलियै। तऽ ई विलीन हेबाक जे एकटा चिन्ता छै, एहि विलीन होबाक जे बात मैथिली साहित्यमे जे एलैए से कोसी क्षेत्रके लेखक या जे कोनो दरभङ्गा एहि क्षेत्रके मैथिलीके लेखक छथि तिनका सबके जखन देखै छियनि तऽ दूटा बात हमरा अबैए। हमरा लगैए जे मिथिलामे रहनिहार जे लोक छथि जे मैथिलीमे लिखै छथि से आ मिथिलामे रहिकऽ जे हिन्दीमे लिखलनि हेँ से हिन्दीवला कनि बेसी चिन्ता केलनि हेँ, मैथिल सब कम चिन्ता केलनि हेँ। जथा हम एतऽ किछु अहाँके ई जनतब देबऽ चाही जे मैथिलीमे एकटा छै विभूतिभूषण मुखोपाध्यायके छनि बांग्लाके कोशी प्राङ्गणेर चिट्ठी, जकर मणिपद्म अनुवाद केलखिन हेँ कोशी प्राङ्गणक चिट्ठीमे से एलैए। डॉक्टर धीरेन्द्रक उपन्यास छनि ठुमुकि बहु कमला, ओहिठाम ई बात एलैए। आ राजकमल चौधरीक कथा अपराजिता छनि जाहिमे एलैए जे कोना रेलमे आबिकऽ लोक ओतऽसँ आबि रहल छै। एहि सबमे थोड़ेक थोड़ेक ओ चिन्ता रहनि हेँ। किशुन जी, रामकृष्ण झा किशुनक एकटा कविता छनि कोशीक बाढ़ि, बुझलियै। सुभाष चन्द्र यादवक कथा छनि प्रलय, नारायण जीक कथा छनि कोशी, एकटा हमरो कथा अछि औती कमला जयती कमला, साकेतानन्दक उपन्यास छनि सर्वस्वांत, पंकज पराशरक उपन्यास एखन हालमे एलनि हेँ जल प्रान्तर। सुरेन्द्र झा सुरेन्द्र नाथक उपन्यास एलनि हेँ उसरगल लोक। आ आर जे किछु एलैए बात, इसमे इएह छै जे जे विषय मूलतः जतय हम ताकि रहल छियै मिथिलाके पानिक ओ चिन्ताके जतय हम ताकि रहल छियै से ओतय ओहिना ओ सूक्ष्म रूपसँ एलैए। आ बहुत बेसी जखन एतय आवश्यकता हमरा बुझा रहल अछि ताहि तरहेँ ओ ओहि तरहेँ नहि आबि सकलैए। तकर एक दूटा कारण इहो भऽ सकैत छै जे एहि क्षेत्रक जे लोक छथि, जे मैथिलीके लेखक छथि, ओ जे ओतय प्रभावित भेला से लिखला, जे प्रभावित भेला से लिखलनि, जे चाहे हिन्दीके लोक ओ हिन्दीमे व्यक्त केलनि। कमला क्षेत्रक जे अबै छी, कोसीके बाद एम्हर अबै छी तऽ एम्हरके रचना थोड़े कम भेटैए हमरा, बेसी रचना ओहिठामक भेटैए। आ हिन्दीमे तऽ माया बाबूके उपन्यास छनि माटीके लोक सोने की नैया, बुझलियै। नागार्जुन हमर सबके यात्री जीके उपन्यास छनि वरुणके बेटे, कोसी क्षेत्रक मलाह पर के जे जीवन पर ओ हिन्दीमे लिखल उपन्यास छै, बुझलियै। हेमन्त रंजीवक उपन्यास छनि जब नदी बंधी। ओम प्रकाश भारती जे हम मैथिल छथि हुनकर किताब एलनि हेँ नदियाँ गाती हैं। पुष्यमित्रक 4 साल पहिले रेडियो कोसी एलैए, बहुत बढ़िआँ उपन्यास। एक गोटे छै तेजनारायण खेरवार, प्रायः बहुत गोटे नहियो जनैत हेबनि, हुनकर 2टा किताब एलनि हेँ एहिपर, जे धेमुड़ा दाई को किसने मारा आ कौशिकी कछार पर। एहिमे ओ देलखिन हेँ जे कोसी जे अबै छथि अपना सङ्गे, अपना सङ्गे ओ बाउल जे लेने अबै छथि, आ बाउल कोना कोना टिल्हा भऽ गेलैए। टिल्हा शब्दके जे छै मैथिली साहित्यमे बहुत गोटे प्रयोग केलनि हेँ अपन कवितामे सेहो। केदार काननक एकटा कविता छनि ओहूमे एकर प्रयोग भेलनि हेँ। बुझलियै। तऽ ईसभ जे प्रयोग भेलै जेना जमलि गेलैए, तऽ वएह हुनकर ई कहबाक छनि जे जमलि गेलैए आ हमसभ ओकरा फेरो ओहिपर बसबाक प्रयास करय लगलियैए। तऽ से जे एकटा स्थिति जे छै से स्थितिसँ हमरा सबके कुप्रभाव हमरा सबके ओकरा ताकऽ मारि रहल यऽ। तकर बाद बहुत रास छिटफुट कविता सब एलैए मैथिलीमे, बुझलियै, जतबे एकर चिन्ता भऽ रहल छै, चिन्ता या ओकर विभीषिकाके बात एलैए। मुदा भाइ एकटा आर बात हम कनि आब एहिपर सोच कहऽ चाहै छी जे सब गोटे रचनाकार बहुत गोटे छियै, तऽ जे जखन रचना प्रक्रिया जे छै, की छै रचना प्रक्रिया, किया लोक लिखैए? हमरा जनैत जे छै रचनाकार जखन रचना करै छथि तऽ ओ ओहि विषय आ परिस्थितिके मथै छथि, मथै छथि विषय परिस्थितिके, आ पहिले ओ मथै छथि तकर बाद ओ परिस्थिति हुनका मथै छनि। दुनू जे गुथम गुथी होइ छै ताहिमे काया प्रवेश होइ छै, आ ओ काया प्रवेशके बाद रचना प्रस्फुटित होइत छै, बुझलियै। तऽ तेहन तेहन स्थितिमे जे छै अबै छै तऽ ओ जे काया प्रवेश भेलैए उपरोक्त जे उपयोग जे रचना कयल अछि, हम जेना देख रहल छी साहित्यमे जे काया प्रवेश भेलैए, जे काया प्रवेश ओही रूपमे भेलैए जे ओकर इफेक्ट जे छै से माने विस्थापित लोक जे भेलैए से बाढ़िमे दहा गेलैए, से बान्ह टूटि गेलैए, से ताहिके बादके प्रक्रिया जे छै एहिपर एलैए। सर्वस्वांतमे हम एहिठाम एकटा कहब जे सर्वस्वांतमे साकेतानन्द एकटा पात्र ठाढ़ कयलनि हेँ एना जे ओ ठाढ़ होइ छै, व्यवस्थाके ओ विरोध करै छै जे नहि एतऽ एना होइतै तऽ ई होइतै, मुदा लेकिन ओहो चीज हुनकर दोसर पक्ष जे छै से दोसर पक्ष ओकरा झाँपि दै छै, तैँ ओ बहुत मुखर भऽ कऽ जे छै से एहिमे आबि नहि सकलैए, बुझलियै। आ जल प्रान्तरमे एहि बातके पंकज पराशर किछु विशेषसँ लिखलनि हेँ। हुनकर एकटा पात्र छनि पढ़ुआ काका छथिन जल प्रान्तरमे। पढ़ुआ काका विद्वान लोक छथि, सब गोटे बाढ़िके एहि सबके ओकर बात होइ, लेकिन पढ़ुआ काका ओकर चिन्तामे लागल छथिन। वास्तविक चिन्ता जे जे विषय लए हम एतऽ ठाढ़ छी अपने सभक समक्ष, तऽ हमरा लगैए जे ओहि विषयके चिन्ता पंकज करै छथि। जे पढ़ुआ काका जे पात्र छै ओ पात्र लेख लिखै छथि, बुद्धिजीवी छथि, हिन्दी अंग्रेजीमे लेख लिखै छथि, पत्रिका अखबारमे छपै छनि, बुझलियै। आ ओहि बातके चिन्तासँ सरकारके ओ कहै छथिन जे अहाँ जे कए रहल छियै से ई गलत भऽ रहल अछि, एकरा एहिठाम लोकके एना होमक चाही। मुदा एहि तरहेँ एकर जे नियति छै एकर नियतियोके ओ पंकज कहलखिन हेँ। आ होइ ई छै जे पढ़ुआ काका जे छलाह हे कहियो ओहिमे चर्च छै जे डॉक्टर अमरनाथ झा हुनका कहलखिन काशी विश्वविद्यालय ओतऽ जे छै जे अहाँ आउ अंग्रेजीके प्रोफेसर बनू, अहाँ ई करू, ओ सब छोड़िकऽ गाम आयल छथि आ ओतऽ ओ गाम लए सोचै छथि, लोक लए सोचि रहल छथि। आ पुरान कांग्रेसी छथि ओ, हुनका नेहरूजीसँ सम्बन्ध छलनि हेँ, एहि सब दुआरे ओ सबटा लिख रहल छथिन। तकर बाद एकटा स्थिति एक दिन एहन एलैए जे 2 गोटे जे छै बुलेट मोटरसाइकिलसँ एलनि हेँ आ कहलकनि हेँ जे अहाँ लेख लिखनाइ बन्द करू। अखन जे पूरा देशमे या कतहु जे एकटा हमरा सब लेखक लोकनि छी तिनका सब सङ्गे जे बात छै तकर चर्चा आयल छै ओहिमे बहुत बढ़िआँसँ कहै छै जे अहाँ लेख लिखनाइ बन्द करू, अहाँ ई सब नहि लिख सकै छी। अहाँ भड़का नहि सकै छियै लोकके, ई सब जे जेना छै तहिना चलतै। तऽ ओकरा बेर बेर पढ़ुआ कका पूछै छियै छथिन जे अहाँके के पठेलथि हँ, अहाँके बिहारके सरकार कि केन्द्रके सरकार पठेलनि हँ? दुनू तऽ हमरे छथि, ओसभ हमरो कहि सकै छलाह, तऽ हम केओ छी से नहि कहि सकै छी, लेकिन अहाँ ई नहि कऽ सकै छी। आ अन्ततः ओ अपन बिनु परिचय देने ओतऽसँ चल जाइत छनि। ओतऽ एकटा प्रश्न कथाकार उपन्यासकार ठाढ़ करै छथिन जे या तऽ ओ राजनीतिको लोक भऽ सकै छथि या ठेकेदार वर्गक लोक भऽ सकै छै जिनकर वर्चस्व तकरा नहि केलनि। मुदा एहि चिन्तामे पंकज जे छै से एकरा नीक जकाँ ठाढ़ करबाबैमे सफल भेलाह हे। आ वएह जे नियति होइ छै ओहि नियतिमे अन्ततः एलैए जे फेर बाढ़ि एलैए आ पढ़ुआ काका सेहो ओही बाढ़िमे मरि गेलाह। एहिना कहबाक ई मतलब भेलै जे एहन एहन काज केनिहार जे लोक अछि तकर नियति वर्तमान परिस्थितिमे होइत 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 जाकऽ जे एहिना भऽ जाइ छै। आ एहि दुआरे एहिना होइ छै जे कतहु ने कतहु ओ एसगर होइए, ओकरा सङ्गे समूह नहि अबै छै, तैँ एना भऽ रहल छै जे ओहू समयसँ छै ओहू समय छै। एकटा चीज आर कहब जे ई सम्पूर्णमे तामे जे चिन्ताके बात कहै छियै से एकटा किताब एलैए, रमेशके एकटा किताब छनि कोशी घाटीक सभ्यता। कोशी घाटीक सभ्यता बहुत पातर कविता संग्रह छै, मुदा ओहिमे कोशीके चिन्ता जकर बात हम कहै छी, चिन्ता आ चिन्तन बहुत गम्भीरतापूर्वक रमेश एहिमे केलनि हेँ। आ ओकर ओ एकटा चीज हुनकर हम हुनके लाइनमे तऽ कहऽ चाहै छी, पढ़ऽ चाहै छी जे रमेश कहै छथिन अपन वक्तव्यमे जे कोशी जे थिकी से दरिद्रताक देवी थिकी। कोशी दरिद्रताक देवी थिकी कारण हिनका खजानामे बालुए टा छनि, हिनका खजानामे बालुए टा छनि। आ तैँ कोशी क्षेत्रक गीतकार रविन्द्र जी एकटा गीत लिखने छथिन, हमर देशक माने मिथिला देशक, हमर देशक सुतहरी गरीबी उड़हरियो तो जो गई उड़हरियो तो जो। ओ कोशीके कहै छथिन जे कोशी जँ मिथिलासँ उड़हरियो जाय तऽ ककरो कोनो दुःख नहि हेतै। मानल जे एहिपर एकटा विमर्श ठाढ़ भऽ सकैए, एकटा संवाद ठाढ़ भऽ सकैए, मुदा हमर उद्देश्य कहबाक तऽ उद्धरित करबाक उद्देश्य ई नहि जे एहिपर विमर्श की कहै छै एकरा ओना देखल जाय, एहिपर विमर्श भऽ सकैए। हम एहिमे ई देखऽ चाहलहुँ हेँ जे ओहि गीतकारके रविन्द्र जीके दर्दके देखबाक छै, हुनक ओ मानसिक चिन्ताके देखबाक छै कोशीसँ प्रभावित जे लोक अछि आ जे रमेश एकरा लखलनि, दुनू लेखकके आ गीतकारके दुनूके चिन्ता एहि तरहे एहिमे निकललैए जे तो उड़ेरियो जो तऽ हमसभ कमसँ कम निचैन रहब, तू एतऽ नहि रहब। आउ हम कनि आब कथा कवितासँ, हम नाटकके लोक छी तऽ कनि हम नाटको दिस सोचलहुँ जे कनि हम तकियै। तऽ नाटकोमे तकैत तकैत तकलियै तऽ पहिले बहुत सूक्ष्मे रूपसँ बात भेलैए। बुझलियै, एकटा नाटक हम 2 साल पहिले हम देखने रही मैलोरङ्गके, तऽ ओहि बहुत ई समय तऽ उल्लेख करब हम अपना लेखमे एहिमे करऽ चाहै छी जे रङ्गकर्मी लोकनि जे छथि ताहिमे एहिपर ई केलनि हेँ। महेन्द्र मलंगिया जीके एकटा नाटकमे कतहु एलैए, एकटा हुनकर नाटक छनि कमला कातक राम लक्ष्मण, एकाङ्की छै शायद, हँ कमला कातक राम लक्ष्मण, नहि नहि फुल लेंथ नाटक छै कमला कातक राम लक्ष्मण सीता। तऽ ओहूमे जे बात छै ओहिमे बात छै जे ओहिसँ प्रभावित लोक जे एलैए तकर व्यथा कथा एलैए आ ओ ई चीज दै लेल मुदा प्रयास ओहूमे छै, इंगित ओहो नाटक ओतऽसँ करै छै। तऽ आओर एकटा चीज आओर आब कहऽ चाहै छी जे मैथिली साहित्य जे छै से गामसँ बढ़िकऽ डेगा डेगी दैत ट्रेनपर चढ़ैत हवाई जहाजपर चढ़ैत महानगर चलि एलैए, शहरमे आबि गेलैए। साहित्य ओतहु छै आओर एतहु छै। तऽ मुदा एकटा बड़का दुःख छै भाइ, बड़ा जेना ई प्रबन्धनक चिन्ता छै तेना लेखनक चिन्ता इहो छै जे नागरीय जीवनमे मैथिली अयलाके बादो जे छै से एहि विषयपर ओतेक मतलब चेष्टगर नहि भऽ सकलैए मैथिली रचना, कारण सभसँ बेसी चेष्टा आ चिन्ता महानगरेमे आ शहरेमे करऽवला छै। गाममे एखनो छै जे कोनो तरहे किछु किछु पानिके ओतेक नहि छै, से अबै जे छै पाहुन अबै छथिन तऽ आब लोक तऽ कम छै, लेकिन हमरा गामक किछु मलाह सब छै जे एखनो फुलहा लोटा बड़का बड़का रखने छै, तऽ फुलहे लोटामे पएर दै लए धोइ लए देल जाइ छनि, हमसभ नहि दियनि। गामक परिदृश्य तऽ एना बदललैए जे दूटा वर्ग छै तऽ एकटा वर्ग जे हमसभ छोड़ि रहल छियै उठेबाक चाही, ओ एहि दुआरे सब दिना देखियौ हमहूँ करै छी। आ प्रायः तैँ आब जतऽ पहिने सामा बनै छलैए सामा गीत होइ छल ओतऽ आब नहि होइ छै, दोसर टोलसँ सामा गीत खूब होइ छै, बुझलियै। तऽ से स्थिति गाममे भेलैए आ तैँ मैथिली लेखनके खास अपन बाद हमरा बादक जे पीढ़ी मैथिलीमे छै, जे युवा पीढ़ी जे तिनका हम एहि बातपर ई करऽ चाहबनि जे अहाँ शहरमे छी आ फेसबुकपर तऽ बहुत बेसी मतलब हम कहै छी जे कवि बहुत छथि, मैथिलीके बहुत कवि छथि फेसबुकपर, बुझलियै। तऽ ओ फेस चिन्ता छै। जतऽ की कहै छै, आब आब स्थिति सही अछि। दायित्व आब जे छै से मैथिलीमे के 60म दशक से नहि छथि आदरणीय मंत्रेश्वर झा जी एतऽ बैसल छथि, हिनकर पीढ़ी, हिनकर पीढ़ीके बादोके जे पीढ़ी छै से सब प्रायः आब हमरा सबके लेल आदरणीय पूजनीय रहि गेला है। बुझलियै, हमरो पीढ़ीके हमरासँ पहिल विनोद बिहारी लाल, विभूति आनन्द सब छथि, ओहोमे बहुत कम गोटे सक्रिय छथि। तैँ ई साहित्यके दायित्व अब सबसँ बिल्कुल नवका पीढ़ी पर छै। रोमिशा छथि, हिनका पीढ़ी पर ई छै। बुझलियै, शुभेन्दु जी छथि, हिनका पीढ़ी पर ई बड़का दायित्व छै जे एकरा ई करी। कारण पहिले मैथिलीमे अहू दुआरे नहि लिखल गेलै जे लोक 10 कोसी 5 कोसीसँ बाहर जेबे नहि करै, रहतै गाममे तऽ ओतबे तुषारीके पूजा देखतै आ ई देखतै तऽ वएह लिखतै। जखन शहर एलै, आँखि पाँखि खुजलै, तखन ने ओ लिखतै। तऽ से लिखऽके दुआरे हमरा जनैत बड्ड बेसी आवश्यक काज छै जे शहरमे जे छथि, जे देखलखिन हेँ जे संकट छनि, जिनका एतऽ प्रदूषणसँ बचऽ पड़ै छनि, जिनका पानि लए छिछिया पड़ै छनि आ छिछिया पड़तनि, हुनका लेल बड्ड जरूरी बात छै जे ई साहित्य रचनामे एना करथि। भाइ नाटकक लोक हम छी, हम कहलहुँ तऽ नाटकमे सेहो हमरा लगैए जे एकरा एकर सम्भावना छै। केना केना सम्भावना हम जे ताकि रहल छियै, कारण संचार जे छै आजुक आ जे संचारमे आब तऽ सभगोटे की छै मोबाइलेपर संचार होइ छै, मुदा एकर अतिरिक्त जे हमर पारम्परिक संचारमे जेना लोकगीत नृत्य जे छै से आ नाटक, तऽ नाटक लगैए सबसँ बेसी सशक्त विधा छै जाहिके माध्यमे हम एहि बातके अपन चिन्ताके आ एकर उपाय की कऽ सकै छी, केना कऽ सकै छी, तकरा हम राखि सकै छी। मुदा सबठाम इएह अबै छै जे हमरा सबके तऽ मैथिलके तऽ भविष्य भागेमे लिखल अछि जे एक गाम मांगू तैयो साते तामा आ 7 गाम मांगू तैयो साते तामा। हमरा एहिठाम तऽ वएह अछि, एखनो 300सँ बेसी कोनो किताब प्रायः बहुत कम गोटेके किताब छपै छनि, ताहिमे कहै छथिन 150 राखले अछि, कारण हमसब क्रिया खेने छी जे किताब कीन कऽ नहि पढ़ब। बुझलियै, ई सब स्थिति अछि। तऽ लेखक लिखिए जे देता ताहिसँ कतेक समस्याके समाधान हेतै, बड्ड जरूरी बात छै। रङ्गमञ्च जे छै से गामके रङ्गमञ्च प्रायः आब मृतप्राय छै, बहुत कम गाममे छै जे जाहि गाममे सबमे कमसँ कम दुर्गा पूजा आ छठिमे नाटक होइ छलैए से गाममे आब नाटक नहि भऽ रहल छै, एकदम बन्द छै। गाममे आब ऑर्केस्ट्रा होइ छै, बुझलियै, एकदम से ऑर्केस्ट्रा बहुत बढ़िआँ जकाँ होइ छै। एहि दुआरे जे गामके जे छै आमदनी अर्थव्यवस्था जे छै हमरा जनैत कृषिसँ आब अर्थव्यवस्था नहि छै गामके, गामके अर्थव्यवस्था जे छै से नगदीसँ छै, जे नगदीसँ जाइ छै एम्हरसँ लोक कमा कऽ जाइ छै से जतऽ छै से जेना तेना हुए, कारण आब कमेबा लए कोनो नैतिक मूल्य रहि नहि गेलैए, कोनो तरहे कमा ली, तऽ से कोनो तरहे कमेबाक जे बात छै से गाममे पाइ भेलैए, आ जँ पाइ हेतै तऽ ऑर्केस्ट्रा किया नहि नचायब जे अपने 15 दिन रिहर्सल करब। दोसर बात रिहर्सल करै लए लोको नहि छै गाममे, इहो बात छै, ओतेक समय नहि छै, गामके लोकसब आबऽ लगलैए से हेतै, तऽ तैँ ओतऽ नहि छै। तऽ मंच रङ्गमञ्च जे छै सेहो आब शहरे आ महानगरेमे रङ्गमञ्च छै, मैथिलीमे तऽ सेहो आब कलकत्तामे 2टा मंच आ दिल्लिएसँ हमरा सबके उम्मीद अछि, दरभङ्गामे कोनो मंचे नहि छै। हम अपने गप कहै छी, बेगूसरायमे जा छलहुँ तऽ किछु दिन बहुत बढ़िआँ छै, एखन 4-5 सालसँ हमसब अपने निष्क्रिय छी, लोकसब चल गेलै, सब अलग अलग जे स्थिति छै से भऽ गेलै। तऽ एहना स्थितिमे हमरा लगैए जे नाटक जे छै से नाटकमे एहन नाटक लिखल जाय, नाटककार आ निर्देशक एहि तरहक प्रयास करथि जे हम एहन एहन चीज दियै, कारण जे देखतै से डायरेक्ट ओकरा लोक लेतै, तऽ से एकटा हमरा जरूरी बात लगैए संचारमे। दोसर बात छै भाइ जे लेखक जे लिखए, साहित्यक बात कहै छै, लेखक लिखए तऽ की लिखए, 2 तरहक लेखन भऽ रहल छै, एकटा जेना आप सब अंग्रेजीमे कहै छै फिक्शन नॉन फिक्शन, तऽ ई वस्तु जे छै विषय जे छै जे वास्तवमे नॉन फिक्शनके विषय छै हमरा लगैए, जकरा कहल जेबाक चाही। एहिपर नरेन्द्र झाके एकटा काज सेहो बढ़िआँ काज कयल छनि, हम नाम बिसरि छलहुँ, नरेन्द्र झाके काज छनि। तऽ एहि तरहक चीज होबक चाही, सङ्गे सङ्गे छोट छोट क्लिपिंग्स जे छै से अयबाक चाही एहिपर। बुझलियै, लेखक कखनो लिखतै तऽ एकटा एहि विषयके लऽ कऽ एकटा उपन्यास लिखतै तऽ भऽ सकै छै आगू जाइत जाइत जे छै ओकर बहुत रास बात हेतै, कथा लिखतै तऽ हेतै। लेखक कखनो कहतै सूक्ष्मे रूपसँ कहतै, आ ओहि दुआरे कहतै जे लेखक जे होइए से कोनो प्रबन्धक नहि होइए, प्रबन्धन करब जे छै से कोनो लेखकके काज नहि छै, ओ एहि बातके खाली अहाँके कने सुगबुआ देत, कनेटा ओ लेखक सुगबुआ दै छै, से लेखक ओतबे टा काज कऽ सकैए। ताहि दुआरे एकर इतर जे निबन्ध लिखयवला छै, जे कॉलम लिखै छै, जे पत्रकार बन्धु छथि, हिनका सबके लेल ई एकटा चिन्ताके बात बहुत छै, हिनका सबसँ अपेक्षा बढ़ि जाइए एखन जे स्थितिमे जीबै छी। एकटा बात आर कहऽ चाहै छी हम जे हम बराबर अपनो घरमे देखै छियै, दोसरके की कहब, हम अपनो घरमे देखै छियै आ प्रायः घरमे देखै छियै। आइकाल्हि जे धियापुता सब जे छै ने बिना वीडियो गेमके नहि खाइ छै, दूध नहि पीबै छै। प्रायः घरमे ई बात भऽ गेलैए, बुझलियै? तऽ आब बुझियौ जे जँ इनारेमे भाँग चलि गेलै तऽ की करबै, तऽ पिअ तऽ पड़बे करत। तब ओहिमे हम अपन बात कोना रखबै से छै। आब नेना सब छै, हमहूँ देखै छियै, देखैत रहै छियै जे बड़ बड़ दिक्क केलक धियापुता, तकर कारण छै एकटा बात आओर, ओकरा आदत लागि गेलैए। परिवारके जे परिस्थिति एलै अपना सब ओहिठाम, जेना जेना परिवार न्यूक्लियर होइत गेलैए, आब कोनो बाबा बाबी पोता पोती सङ्गे नहि रहबाक स्थितिमे छथि, सब असगर रहै छै। तखन जे छै ने गृहिणीके सङ्गे ई होइ छै जे कतेक काज करियै कि धियापुता की करै, चल आबि गेलै भाइ। तब एहन स्थितिमे हमरा की करबाक चाही, हम की करी? संचारक बात छै, हम नाटकके गप केलहुँ, मैथिलीमे खूब फिल्म बनि रहल अछि, बहुत रास बात भऽ रहल अछि। वएह बच्चा कनि आर आगू होइ छै तऽ ओकरा हिस्सक भेल जाइ छै। तऽ जखन ओकरा हिन्दीमे ई मोन पड़ल, ओकरा अंग्रेजीके राइम सब ओतऽ छोट क्लिप बना सकैत छथि, जे लेमिनेशन लेमिनेटेड जे फिल्म बनै छै से बना सकैत छथि, कए सकैत छथि, सब किछु छै। हुनका प्रति हमरा लगैए हुनका ई होइ जे ई सब चीज यूट्यूबपर या जे कोनो माध्यम छै जे बच्चा देखै छै, कारण बच्चा पढ़ा ओ बच्चा अहाँ कहबै ताहिसँ नहि सीखै छै, ओ सुनिए कऽ सीखै छै आ फोटो देखिए कऽ सीखै छै। तैँ जखन मतलब एक दृष्टिसँ कहियौ जे भाँग छै तऽ ओहि भाँगमे हमसब अपनवला गुड़ किया नहि दियै, जे मिलके पेरुआ चिन्नी फेकि दियै, हमसब अपन वस्तु किया दियै नहि दियै। तऽ हमर विचार जे ई बात एकटा कयल जेबाक चाही जे कतहु ने कतहुसँ। आ एहिसँ सङ्गे सङ्गे जे विज्ञापनके स्थिति छै से विज्ञापन बेसीसँ बेसी विज्ञापन कयल जेबाक चाही। माने ई जे एकर उपयोग करयवला लोक छथि जे हमरा लोकनि छी, हुनका लग ई बात हम कोना प्रोजेक्ट कए सकै छियनि ताहिपर प्रयास होमक चाही। साहित्यक सङ्गे सङ्गे साहित्यके इतरक बात हम कहऽ चाहै छी जे ई प्रयास होमक चाही जे हम ओतऽ जाकऽ कोना एकरा कए सकियै जे लोक बुझै आ तखन ओ एहि बारेमे बुझबियौ जे बाबू हौ पानि कते महत्वपूर्ण छै, तैँ तोरा हम मारै छिअ या डाँटै छिअ कहै छिअ। तऽ ई चीज जे छै हमर गामक या जे महिला लोकनि छनि, जे माय छथिन, जे जेठ बहिन छथिन, हुनका या हमरो सबके सब गोटेके, हमहूँ सब आब तऽ की कहै छै ई महानगरीय जीवनमे पति पत्नी दुनू मिलकऽ घरक काज करैए, सब किछु करैए, दुनूके देखऽ पड़ै छै। दुनू सब गोटेके लेल ई बड्ड आवश्यक भऽ गेलैए जे हम अपन बच्चाके कहियै जे पानि कतेक महत्वपूर्ण छै, कारण हमर ई पीढ़ी गेलै तऽ वएह आबिकऽ करतै। जेना पूर्व वक्ता सब सेहो एक दूटा एहिपर बात केलनि हेँ जे हमरा हर वक्त या कोनो लेखकके लेल या कोनो व्यक्तिके लेल हमर जे पूरा की कहै छै जीवन अछि, हमर जे कोनो व्यक्तिके जे पूरा जीवन क्रम छै, एहिमे जे विभिन्न जगह छै तब की छै, बाल बच्चा होइ छै किया, तकर बाद हमर बादके बात हमर चीजके ओ लऽ कऽ जाय, ताहि लए हमर सन्तान अछि, ताहि दुआरे सएह हम सन्तानके सिखबै छियै। तैँ इहो हमरा सिखायल जेबाक चाही। आओर स्त्री जे महिला लोकनि छथि हुनकर दायित्व आर बेसी भऽ जाइ छै। ओ एहि दुआरे भऽ जाइ छै जे हुनकर ओ बहुत बढ़िआँसँ समझा सकै छथिन आ ओहिनासँ हुनकर दायित्व बढ़ै छनि। जेना बड़का अन्हर बिहाड़ि छै, कोनो अन्हर बिहाड़िमे स्त्री जे छथि से आँचर तर नुकाके जरबैत लऽ जा सकै छथि, से स्त्रिए लऽ जा सकै छै। बुझलियै, जिनका लग ई कौशल छनि ओ निश्चित रूपसँ एहि विषयपर बहुत बढ़िआँ काज कए सकै छथि आ ओ परिवारसँ काज कऽ सकै छथिन। ओ चीज जे छै जे नहि अछि, बहुत बेसी नहि अछि, मुदा बहुत एहनो नहि छै जे ओ निराशाजनक छै। निराशाजनक छै सेहो नहि छै, लेकिन बेसी नहि छै। कहबै जे दुनू कॉन्ट्रास्ट बात हम बाजि रहल छी जे निराशाजनक नहि छै आ बेसी नहि छै, एक तरहे कॉन्ट्रास्ट सन छै, मुदा जे बेसी नहि छै आ एकर कोनो फल नहि छै तकर हमरा लगैए कारण आर किछु छै। साहित्यकार जे होइ छै ओकर काज जे छै कोनो बात बीजारोपण करब छै, बीया टा फेकतै साहित्यकार। ओ गाछ कतेटा हेतै से निर्भर करै छै जे जमीन केहन छै, ओकर पटौनी केना भेलैए आ ओकर व्यवस्था केना राखल गेलैए। तऽ एकर प्रबन्धनक चिन्ता जे साहित्यकार करता, साहित्यकार तऽ कऽ रहल छथि करता, लेकिन ओकर निर्भर करै छै जे ई कतेक प्रतिफलित हेतै। से प्रतिफलित होइ छै जे सरकार केहन छै, एकर कतेक रास अनुषाङ्गिक बहुत पक्ष छै, से पक्ष पर कतेक ढङ्गसँ काज करै छै ताहिपर निर्भर करै छै जे ओ कतेक भऽ सकतै। साहित्यकार चिन्ता या चिन्तनेटा एहिपर कऽ सकैत छथि। आ जेनाकि कहलहुँ जे हम शिक्षण वृत्तिमे नहि छी, बेसी समय नहि लेब। अन्तमे हम इएह कहऽ चाहब जे कोनो अभियान जे होइ छै, हमसब एकरा एकटा अभियानके रूपमे लै छियै आ कोनो अभियान जे होइ छै तकर सफलता असफलता जे छै दुनूमे सब गोटे शामिल होइ छै। ई नहि छै जे ई संस्था जतऽसँ हम बाजि रहल छी बहुत सफल भऽ रहल छै तऽ अध्यक्षक माथपर जेतनि आ असफल भऽ जेतै किनको, दुनू चीजमे सब एकर कारक छै। तैँ एकर सफलता असफलताके लेल हम सब गोटे एकर कारक छियै। आ हमरा लगैए जे ई जे छै जल प्रबन्धन जे छै या जलके संरक्षण जे छै ई एकटा यज्ञ छै। ई हमरा देशक जे कोटि कोटि जनता छथि हुनका सबके कोटि कोटि लोकके एकटा यज्ञ छै। तऽ कोटि कोटि लोकके यज्ञमे प्रत्येक व्यक्तिके कमसँ कम एक एक गो अर्घाके घी डालनाइ बड्ड जरूरी छै, से हमरा लगैए। आ हम बहुत अपने लोकनिके आभार व्यक्त करै छी। मैसामके प्रति हिनकर सबके जे एखन सुनलहुँ जे ट्रांसपेरेंसी छै से हमर शुभकामना अछि जे ई संस्था शतायु होइ, संस्था शतायु होइत जेतै तेना तेना मैथिली साहित्य सेहो आगू बढ़ैत जेतै आ मुकम्मल जे कहै छियै स्थान हैब दोसर बात से सबटा मैथिली करतै। धन्यवाद। बहुत बहुत धन्यवाद सर अपनेके। बहुत नीक जकाँ अपने साहित्यके सब विधामे गद्य होय, पद्य होय, कहानी, गीत, नाटक सब विधामे जे जल संरक्षणके लऽ कऽ पानिके लऽ कऽ जे चिन्ता व्यक्त कयल गेल छै अपने बहुत नीक जकाँ प्रकाश डाललियै। बहुत बहुत धन्यवाद सर अपनेके। जेना सर कहलखिन हँ जे लेखकके लिखिए देलासँ पानि नहि बचि जेतै चाहे जल संरक्षण नहि भऽ जेतै, ओहिके लेल हमरा अहाँके करऽ पड़तै। जग छै ई आ जग सब गोटाके सहयोगसँ होइ छै। तहिना कोनो भी कार्यक्रमके सफलता जे होइ छै से ओहि कार्यक्रमके कयला मात्रेसँ नहि भऽ जाइ छै। मैथिली साहित्य महासभा आइ अगर एहि विषयपर अपन कार्यक्रम कऽ रहल छै तऽ ई कार्यक्रम सम्पन्न भऽ गेलै, एहिसँ कार्यक्रमके सफलता नहि भेट जेतै। कार्यक्रमके सफलता तखन आओर बेसी भेट जेतै जखन एहिठाम उपस्थित सब गोटेमे सँ कमसँ कम आधो गोटे एहि विषयपर चिन्ता करबै, एहि विषयपर सोचबै आ दोसरोके सोचऽके मजबूर करबै आ एकरा जे छै से अपन क्रियान्वयन करबै पानि बचाबऽके, चाहे जाहि रूपमे होइ। दू तरहसँ बचा सकै छै, एकटा संचयन कऽ कऽ बचा सकै छै, एकटा कम खर्च कऽ कऽ बचा सकै छी। तऽ जाहि तरहसँ होइ तऽ जे छै से मैथिली साहित्य महासभाके दिससँ कार्यक्रमके सफलताके बाद एहि कार्यक्रमके उद्देश्यक सफलता पर सेहो अपने सब विचार करबै। चलू आब आगाँ बढ़ै छी। अहाँ सबके सूचना दऽ दी जे कार्यक्रमके समापनके बाद पाछामे जलपानके सेहो व्यवस्था छियै, तऽ सबगोटे जलपान कहिए कऽ जरूर जायब। आ मे जे छै से अध्यक्ष जी हुनका विषयमे किछु जानकारी अहाँ सबके दऽ दी जी। डॉक्टर बुद्धिनाथ मिश्र जीके जन्म 1949 मईमे मिथिलाञ्चलके समस्तीपुरमे भेलै, देवधा गाममे। गामक मिडिल स्कूलसँ शिक्षा ग्रहण कयलाके बाद उच्च शिक्षाके लेल बनारस हिन्दू यूनिवर्सिटीसँ अपन उच्च शिक्षा ग्रहण कयलनि। एम ए हिन्दीमे आ एम ए अंग्रेजी आ हिन्दी दुनूमे छथिन कयने, अपने छी कयने। 1966सँ अपनेके साहित्यिक यात्राके शुरुआत भेलै, जाहिके बाद जे छै से हिन्दी आ मैथिली प्रमुख पत्र पत्रिकामे निबन्ध, कहानी, गीत, रिपोर्ताज आदिक नियमित प्रकाशन अपनेके आबैत रहलै। 1969मे आकाशवाणी आ दूरदर्शनके केन्द्र पर सेहो काव्य पाठ अपनेके भेलै। सङ्गे दूरदर्शनके राष्ट्रीय धारावाहिक क्यों और कैसे के लेल सेहो अपने पटकथा लेखन केलियै। सम्पादन कतेको किताबके, कते पोथीके अपने कयने छियै। जाल फेंक रे मछेरे, शिखरनी, जाड़ेमे पहाड़, गीत संग्रह, नोहर के नाहर, ई सब किताब छै, पोथी छै जकर अपने सम्पादन केलियै। सम्मान सेहो अपने बहुत सम्मानसँ सुशोभित भेलियै, सम्मानित भेल छी अपने। अंतर्राष्ट्रीय पुष्किन सम्मान, दुष्यंत कुमार अलंकरण सम्मान, परिवार सम्मान, निराला, दिनकर आ बच्चन बच्चन सम्मान। ठीक छै सर, स्वागत करै छी अपनेके। आग्रह करै छी जे अपने अध्यक्ष उद्बोधन जे छै से करियौ। इस बीचमे हम अहाँके बता दी जे हमरा सबके बीचमे अरुण कुमार झा जी समस्तीपुर आ विश्व मैथिल संघ के अध्यक्ष अजय जी सेहो छथि, हुनको स्वागत करै छी हम सर। मैं शाम का अध्यक्ष अमर जी, आजुक मुख्य वक्ता प्रदीप जी, संस्था के उपाध्यक्ष विभा जी और अकादमी जकरा सौजन्यसँ एहि भीषण गर्मीमे हमसब हम दुर्भाग्य ई छै हमर जे ओ छोट भाय भऽ कऽ महाकवि छथि आ हुनकर महाकवित्व हमरा पर लऽ कऽ लोक कहै छै जे अपने जे महाभारत लिखलियै हँ। सो हमरा शरीरमे एखन जल हेबे करतै। एकटा भारतीय सभ्यताके जे प्राचीनतम नदी मानल जाइ छै सिन्धु, ओकर उत्सपर गेल रही, स्नान केने रही। ओतऽ कहै छै जे पितरके तर्पण कयलासँ फेर कोनो नदीपर फल्गु तल्गुपर बैसऽके जरूरत नहि पड़ै छै। ओतऽसँ हम सोझे एतऽ अयलहुँ आओर संयोगसँ अमरजी जलेके विषयमे से संगोष्ठी राखने छथि, समारोह कयने छथि, तऽ हमरा प्रायः मोन पड़ैत अछि एकटा सिलसिला छै साहित्यमे जलके विषयमे, लेकिन ओकरा शुरू कयलासँ पहिने हम से रोमिशाके बधाई देमऽ चाहै छियै। एकटा आओर कारणसँ मोन पड़ल हमरा जे अभी रोमिशा केना नाम पड़लनि से हमरा नहि बुझल अछि, लेकिन वैदिक एकटा ऋषि कन्या छली रोमशा, आ हम जे पहिल जे हिन्दीमे कथा लिखने रही अभिशप्ता, ओ रोमशेके से प्रधान केन्द्रमे राखिकऽ लिखने रही। तऽ आइ जखन हुनका देखलियनि तऽ ओ ऋषि कन्या हमरा स्मरण अयली। बहुत नीक काज कऽ रहल छथि आओर एहिना सब आगाँ बढ़थि। हमसब जे जाहि तरहक परिस्थितिमे लिखनाइ शुरू केलियै ओ स्थिति एखन आब बदलि गेल छै। ओ स्थितिमे केओ पुछितो नहि छलै जे अहाँ नहि लिखै छी तऽ किया नहि लिखै छी, आ लिखै छी तऽ किया लिखै छी। एखन जे छै से प्रतिद्वन्द्विता बढ़लै हन आओर अवसरो बहुत बढ़लै हन। एकटा मिथिला मिहिर छलै, सप्ताहमे एक बेर आबै छलै, आ ओहिमे जिनकर छपि गेलनि से छपि गेलनि, जिनकर नहि छपलनि से नहि छपलनि। कतहु आओर किछु प्रकाशित हेबाक छलै नहि। एकटा आकाशवाणी पटनामे भारती कार्यक्रम आबै छलै, भाइ साहबके मोन हेतनि, गंगेश गुंजन जी ओकर प्रोग्राम एग्जीक्यूटिव छलाह। बहुत एतेक अवसर छै, अहाँ जे किछु लिख दियौ, किया तऽ ओहिमे बीचमे सम्पादक नहि छै, अहीं सम्पादक छी, अहीं प्रकाशक छी, अहीं सबकिछु छी, आओर अहाँ ओहिपर पोस्ट कऽ दियौ आओर देखबै जे बरबराके ओहिपर लाइक आबै छै। केओ पढ़ै नहि छै ओकरा, लाइक कऽ दै छै। एकटा ई परिस्थिति आयल छै, आ ताहि दुआरे हम सतर्क करऽ चाहै छी युवा पीढ़ीके जे ओहि लाइक बेसी प्रभावित नहि होइ। तखन तऽ बहुत एकटा पोथिए एहन छै व्यवस्थित मानल जाइ छै, तऽ अपेक्षा लोक करै छै आज ओकरा पढ़तै, ओकरा लिखतै आ ओकरा मनन करतै, किया तऽ एकरा बराबर एखन धरि कोनो दोसर चीज नहि भेलै हँ। हमरा लगमे भगवान सब साधन अछि जे होइ छै व्हाट्सएप अथी की कहै छै लैपटॉपसँ लऽ कऽ आओर छोटका जे टेबलेट होइ छै सेहो धरि, लेकिन जे कॉपी किताबके जे एकटा सहयात्रा होइ छै से ओहिमे नहि भऽ पाबै छै। सबसँ बड़का समस्या जेना हम गेल रही कतहु जाइ छी मने यात्री जीके बाद हमरे एगो गेला हन लागै छै झोरा, कोनो एक दिन नहि रहि पाबै छी कतहु। तऽ एकटा तऽ बड़का समस्या जे कतहु जाउ तऽ सबसँ पहिने ताकू जे कतऽ छै चार्ज करैके जगह। पोथीमे से नहि छै। पोथी अहाँ जङ्गलोमे बैसिके पढ़ि सकै तक पढ़ैत रहू, केओ पोथियो कंठ सरस्वती कंठ पर विराजित ई कहल जाइ छलै पहिने, तऽ ओहिमे तऽ कोनो पोथियोके जरूरत नहि। लेकिन अगर ओकर बाद जे स्मृतिके सुरक्षित करबाक आवश्यकता भेलै तऽ जे लिपि बनलै, तऽ ओहि लिपिसँ जे पाण्डुलिपि भेलै आ पाण्डुलिपिसँ जे मुद्रित साहित्य एलै, मुद्रित साहित्य एखनो हमरा सब लेल विशेष अछि। जखन हम वाचिक परम्परा आओर लिपिके सन्धि बेला पर जाइ छियै तऽ जे एक एकटा वर्ण बनलै हँ ओ एक एकटा महाभूतके सेहो वर्णमाला छै, से चित्रलिपि छै। तऽ जेना तुलसी गाछके जे ओहिठाम कोनो लिपि नहि छै, तुलसी गाछके एकटा प्रतीक बना देलकै आ ओकर ई विशेषता छै जे ओ नाम चीनीमे दोसर हेतै, जापानीमे दोसर हेतै, पढ़तै वएह लेकिन लिपि वएह रहतै। तुलसी एकटा विशेषता छै। तऽ अपना एहिठाम जब पहिल अक्षर जे व्यञ्जनके छै, पहिल वर्ण ओ छै क। ओहिसँ पहिने तऽ स्वर छै, व्यञ्जन शुरू होइ छै क से। आ क की छियै? तऽ या सृष्टि स्रष्टुराद्या, कालिदास अभिज्ञान शाकुन्तल, सृष्टिके आदि सृष्टि जे छै एकटा महाभूतके प्रतीक छै। ओहि क से कु बनलै आ कु मने होइ छै पृथ्वी। ओहि कुके पृथ्वीके जे आमोद करै वाली कौमुदी चन्द्रमा। तऽ पहिल बात हम ई कहब जे जल जे छै से हमर सबके वायुके बाद आकाशके तऽ कोनो अन्ते नहि छै, ओकर तऽ हम चर्चे नहि करब। लेकिन वायुके बाद मनुष्यके सब मात्रके जल भेलै हँ। तऽ जलके अपना सबके जे राष्ट्रगान सबसँ पहिने जलके नाम लेल गेलै। हमसब बहुत सौभाग्यशाली छी जे एहन स्थानपर हमर सबके जन्म भेल अछि जाहिठाम इनार अलग छै, पोखरि छै, मोइन अलग छै। हम एकरा प्रयास कए कऽ देखल जे दोसर भाषामे एतेक शब्द नहि भेटै छै, कारण जे हमरा क्षेत्रमे अपना देशमे से जलके अपार सम्पत्ति छै, जलके सम्पदा छै। आओर हमर जे पूर्वज लोकनि छलै छलाह से ओकर उपयोग कयलनि। जँ ओ उपयोग नहि करितथि तऽ माछ आओर मैथिली संस्कृतिके प्रतीक नहि बनितै। मखान पूरा विश्वमे जेना अपने जानै छियै केवल अपने एहिठाम होइ छै आओर कतहु नहि छै। माछके जे आचार्य सीताराम चतुर्वेदी एक बेर भाषणमे कहने छलाह जे ओना तऽ बङ्गाली सब मछखोका मानल जाइ छै, लेकिन माछक जतेक व्यञ्जन भऽ सकै छै, 1000 प्रकारसँ माछ बनै छै, तकर शास्त्रके ओ चर्चा कयने छलाह। ओ कोनो पुस्तकके नाम कहने छलाह, हमरा एखन ओ मोन नहि अछि। तऽ ओ जल, ओकर माछ, आओर मखान आ ओकर बाढ़ि नदीके, ई सबके लऽ कऽ हमर संस्कृति बनैत अछि। तैँ हेतु जखन हम साहित्यके चर्चा करबै तऽ निश्चित रूपसँ ओकर चर्चा हेबे टा करतै। बहुत नीक जकाँ प्रदीप जी विस्तारसँ मैथिली साहित्यमे ओकर की छै से कयलनि। हमरा एकेटा, चूँकि बेगूसराय छथि गण्डक किनारेसँ, हम समस्तीपुर छी यानी करेह किनारसँ, हमर नदी हुनका नदीसँ नहि भेट होइ छै, लेकिन समस्तीपुरके ई जे युवक अछि तकर तकर विवाह 50 साल पहिने बेगुएसरायमे भेल छलै, ओही गण्डक तर। ई एकटा बड़का अवधारणा अछि हमरा दुनूके बीचमे, अंडरस्टैंडिंग अछि जे हम एक दोसराके बातके नहि काटबै। समस्तीपुरमे विद्यापति नगरमे जब जाइ छियै तऽ विद्यापतिके ओ पंक्ति याद आबै छै जे एक अपराध क्षमा मोहि जानी, परसल पाय my तो पानी। अहाँके जलमे हम पैर रखलहुँ, माँके रूपमे नदीके रूप रखनाइ ई हमर सबके परम्परा अछि, हमर संस्कार अछि। आओर नदी तऽ तखन कोसीके जे हम कहै छियै तऽ बहुत रूप एलै हन जकरा कि बहुत चर्चा भेल छै पूरा मैथिली साहित्यमे। आओर मैथिलीके जे मैथिली भाषी जे साहित्यकार अन्य भाषामे लिखलनि ताहूमे ओकर पूरा चर्चा आयल छै। हिन्दीके एकटा पंक्ति हम उद्धृत करऽ चाहै छी, यदि अपने लोकनि अनुमति दी, आओर अनुमति दी के अध्यक्ष हम छी, हम जे चाहब से करब। कोसी गाती कमला गाती काली गाती है, तीनू नदिए छियै। काली नदी नेपालके लगमे बहै छै। कोसी गाती कमला गाती काली गाती है, नदियों के संग धरती की हरियाली गाती है। नदीके बिना हमसब अपन सभ्यताके परिकल्पना कोनो ठाम नहि कऽ सकै छी। हम जे कहल जे हमसब सौभाग्यशाली छी, तऽ एहि मानेमे कनिक अभागल सेहो छी जे हमसब ओहि जलके ओतेक महत्व नहि बुझै छियै जतेक कि राजस्थानके लोक बुझै छै। राजस्थानमे नदी नहि छै, राजस्थानमे पोखरि नहि छै, राजस्थानमे केना इनार बनायल जाइ छै, केना बावड़ी बनायल जाइ छै, एकटा बहुत बड़ा विलक्षण प्रक्रिया छै। आ ई चाहे राजस्थान हो, चाहे मिथिला हो या अगरतला हो, सब ठाम जे भारतीय शास्त्र छै ओहिमे तैं हेतु इनार खुनायब, पोखरि खुनायब व्यक्तिके पुण्य सेहो छै आओर राजाके धर्म सेहो छै। ओ राजा बहुत पुण्यवान छल, ओ अपना राज्यमे 60टा पोखरि खुनेलक। ई ओकर यशके वर्णनमे लिखल जाइत छलै। एखन ओ चीज नहि छै, लेकिन ओ लिखल जाइत छलै। ओ व्यक्ति बहुत पुण्यवान छल, ओ अपना गाम आओर ओकरा लग पासमे 15टा तड़ाग यज्ञ मानल जाइत छलै। इनार खुनेनाइ एकटा बहुत बड़का यज्ञ, 100 अश्वमेधके बराबर पुण्य ओकरा भेटैत छलै। एहि परिस्थितिमे प्रतिष्ठित महाकवि तो गुजरात के जो मुख्यमंत्री है, जो गुजरात के जो मुख्यमंत्री अछि, ओकरा तऽ हम पसन्द नहि करै छी, लेकिन एक बातक हमरा ओकरा प्रशंसा करऽ पड़ैए कि जे ओ बिना कतहु हल्ला गुल्ला कयने गुजरातमे जतेक गाममे पोखरि छलै ओहि सब पोखरिके राजकीय पैसा लगाके सबके फेरसँ खुनवा देलकै, ओकरा जीर्णोद्धार कए देलकै। आ हम जब गेलहुँ तऽ सब गाममे जलके जल पड़ल, जाहिमे 2 साल 3 साल पहिने हम गेल रही तऽ जल नहि भेटै छलै, ओहिमे आब जलके कोनो कमी नहि छै, केवल पोखरिके जीर्णोद्धार करा देलासँ। ई कोनो कतहु हल्ला नहि, कतहु ओकर चर्चो नहि, लेकिन ई काज कयलनि। एकर प्रशंसा महाश्वेता देवी विपरीत मतके रहितो कयलनि। अपना ओ दृष्टि नहि छै। अपना सबके जब गाम जाइ छी देखलकै जाहि नदी उपनदी छलै करेहके, जाहि उपनदीके किनारमे बैसिके हमसब स्नान करैत रही धियापुतामे, ओहिमे आब जल नहि छै, ओहिमे लोक डेरा बान्हि लेलकै। बड़का जकरा लोक सोचै नहि छै जे हम जलके एहि तरहे जब हम काटि देबै गामसँ तऽ फेर रहबै कोना। बहुत बढ़िआँ बात एलै जे गामोमे आब इनारके जल नहि केओ पियै छै। हमरा अपने घरमे भेल जे श्रीमती जीके लऽ कऽ हम एक बेर 5-6 साल पहिने पियब, आ ओ जे बीमार पड़ली से 5 एखनो धरि पूरा ठीक नहि भेलै। कारण वएह बतायल जाइ छै जे ओहिठाम इनारके जलके एहन विषाक्त भऽ गेलै। इनारके जल जे कूप बनेलकै, नलकूप खोललकै, तकरो वएह कल जे छै चापाकल, तकरो वएह हालत भऽ गेलै। तऽ एकरा केना कयल जाय? एकटा जे चेतनाके बात कहलखिन से सही बात छै जे नवतुरिया जे एतै तऽ कोना करतै, पोथीसँ ई बात नहि भऽ सकै छै। किया तऽ पोथी छै से एकटा स्टोरके रूपमे रहि सकै छै, ओकरामे से निकालि ओकरा यूट्यूबके माध्यमसँ लोक तक पहुँचाबऽ पड़तै जे की करबाक छै, केना करबाक छै, चेतना आनऽ पड़तै। हमरा सबके एहिठाम अपना भाषामे हमरा बहुत कम एहि तरहक साहित्यकार भेटै छथि जे सामाजिक आन्दोलन लिखै छथि, जे एकटा उड़ियाके लेखिका छथि प्रतिभा राय, एकटा पोथी हुनकर छपल छनि, हमसब रहल छली सङ्ग सङ्ग करीब 3 मास तक। एकटा पोथी हुनकर छनि याज्ञसेनी, ओकर 100 संस्करण निकलि चुकल छै। मने तरहक प्रयास करऽ पड़तै जे ओ ओहिमे रुचि लै आ ओ बुझै जे ओकरा वास्ते ई आवश्यक छै, साहित्यकारके वास्ते। साहित्यकारके जे लिखबाक छलै से लिख देलकै, लेकिन आब जे छै से समाजके छै जे ओकरा ग्रहण करय, आ जतेक ओ ग्रहण धरती तखने हेतै जखन ओ साहित्यिक चेतना ओकरा मनमे एतै, आओर तखन जे नदीमे जे कचरा बहेबाक भावना छै ओकरा साहित्ये रोकने छलै। साहित्य एते तक जे पैर रखनाइयो से असुविधाजनक साहित्यकार मानै छै। ई चेतना जखन समाजमे रहतै निश्चित रूपसँ 5 बेर ओ सोचतै नदीमे कचरा बहेबाक। शहरके स्थिति बहुत खराब छै। जमुना जे कालिन्दी जे सूर्य तनया छथि से सूर्य तनया एखन यमके बहिन बनल बैसल छथि। नाली दिल्लीके नाली बनल छथि। ई चेतना शहरमे बादमे एतै, पहिने हमसब गामके सम्हारी। किया तऽ मैथिली जे छै से मूलतः छातीपर बैसिकऽ मैथिली छै, तऽ ओ चेतना जाबत रहतै ताबत मैथिली लोकभाषाके रूपमे प्रतिष्ठित रहतै आओर निश्चित रूपसँ ओ आगाँ बढ़तै। हम समाप्त करैसँ पहिने 2-3 पंक्ति मैथिलीके सुनबऽ चाहै छी जे गाम मैथिलीमे सेहो चिन्ता कयल गेल छै, आओर एक आधटा हमरा जे भेटल अछि ताहि कऽ हम समाप्त करी, कोनो हर्जा तऽ नहि। एकटा तऽ हँ नहि कहब तऽ हम अध्यक्ष प्रयोग करब। दू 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 पाँति एक एकटा कहै छी। गाम अनचिन्हार भेल लोक अनचिन्हार, गाम अनचिन्हार भेल लोक अनचिन्हार, चिन्है अछि मुदा आइ धरि करेह धार, चिन्है अछि मुदा आइ धरि। दोसर एकटा हिन्दीमे छै, कोसीवला तऽ कहलहुँ, एकटा छै जे अब की फिर बागमती घर आङ्गन धो गई। नदी जतऽ हमरा कवितामे चाहे ओ हिन्दी बाहरके नदीके एक आधटा नर्मदा कतहु प्रसङ्ग एलै हँ, नहि तऽ बेसी तऽ हमसब जो जाहिठाम रहलियै हन जकर धार हेलनाइ सिखलियै हन तऽ वएह रहतै ने। एकटा आओर छै जे कनेक आओर दोसर सन्दर्भमे नदीके राखै छै। नदी अछि साक्षी हमर इतिहास केर, लहरि जेना उठैत गिरैत विकास केर, नदी रेखाचित्र अछि सुरचाप केर, चिर उपेक्षित शब्द केर संताप केर। ई तऽ नदी भेल। आओर नदीके जल देबावला जे मेघ छै, मेघ पर एकटा पूरा कविता सुना समाप्त करै छी अपन भाषण वक्तव्य। भरले चौर भरै छी बादर, केहन छी सदा बरसै छी, जमसँ अहूँ डरै छी बादर, कोन नदी केर आमंत्रण पर चानन ठोप करै छी बादर, कोन नदी आमंत्रण पर चानन ठोप कयल अछि। आँखि तौली उतरै छी बादर, मोती चुनि चुनि सिंधु दुर्ग एकटा महाराष्ट्रके एकटा बहुत प्रसिद्ध पर्यटन स्थल छै, किला छै, कि मोती चुनि चुनि सिंधु दुर्गसँ पाँखि तौली उतरै कहाँ के नभ में, देखल आँखि गड़ा के नभ में, बाना कते धरै छी बादर, बाना कते धरै छी बादर, बिजलौता केर पीरा डोरा जनौ जकाँ पहिरै छी बादर केर पीरा डोरा जनौ जकाँ पहिरै छी बादर, कारी की लागै छी बादर, चिन्तातुर जजाति के एखनो जजाति केर दुख के बादक दिन किए एतेक उड़ै छी बादर, आ सब अन कैल धरती पर मे फहरै छी माइक गगनांचल संध। जे प्रदीप जी एकटा प्रतीक लेलनि ओ हम नया ढङ्गसँ जोड़ि कऽ कहि रहल छी जे सन्ध्या माइक गगनाञ्चल तर डिबिया जकाँ बरै छी बादर, सन्ध्या माइक गगनाञ्चल तर डिबिया जकाँ बरै छी बादर। अहाँ सबके पुनः नमस्कार करै बात दै छियै जे हमरा सन अयोग्य व्यक्तिके अध्यक्ष नीक नहि मानल जाइ छै, जकरा कविता नहि पढ़बैके होइ छै ओकरा अध्यक्ष बनायल जाइ छै, लेकिन एहिठाम चूँकि संगोष्ठी छलै तऽ एहिठाम अध्यक्ष भेनाइ बहुत महनीय बात छै, बहुत महत्वपूर्ण छै। हम अमर जीके आओर हुनकर जतेक सङ्गी साथी छथिन तिनका प्रति आभार व्यक्त करै छी। जहिना हमर पर हमरा पर कृपा दृष्टि राखू। हमरा तऽ मंत्रेश्वर जी भगा देलनि हन देहरादून, उत्तराखण्डमे पड़ल छी, लेकिन अहाँसभ जहिना राजधानी बजबैत रहब तऽ हमरो से मैथिल मिथिलाञ्चलोके लोकसभ बुझत। बहुत बहुत धन्यवाद सर अपने के, अतेक सुंदर उद्बोधन से हमरा सबके अनुग्रहित केलहुँ, बहुत बहुत धन्यवाद। आब कार्यक्रम के हम सब अंत दिस छी तऽ धन्यवाद ज्ञापन के लेल हम मैथिली साहित्य महासभा के कोषाध्यक्ष केशव जी से आग्रह करबै। आ संगे बता दी जे धन्यवाद ज्ञापन भेलाके बाद जे छै से पाछामे एको बेर नहि उठि कऽ अपने सब जे छै से सुनलहुँ हेँ। एहि लेल सबसँ पहिले हम ताली बजाबऽ चाहब अहाँ सब लेल। ई बहुत पैघ बात अइ जे विद्वत जन सबके बीच हमसब बैसलहुँ हेँ आर जे सब हमरा सबके कहलथि हेँ ताहिके पासंगो भरि अगर हम जँ हमसब अगर अपना जीवनमे उतारि सकी तऽ अपन समाज लेल, अपन मैथिली लेल बहुत किछु योगदान कऽ सकै छी। मंचासीन आजुक अध्यक्ष तऽ डॉक्टर बुद्धिनाथ मिश्र जी, ओना मामाजी, हमर मित्रके मामाजी, हम मामाजी कहै छियनि, आदरणीय श्री विपिन बिहारी जी, मैसामाके अध्यक्ष आदरणीय अमरनाथ झा जी, मैथिली भोजपुरी अकादमी के उपाध्यक्ष भाई श्री नीरज पाठक जी और प्रोफेसर विभा कुमारी जी, अहाँ सबके बहुत बहुत धन्यवाद जे अपने लगा बहुत धन्यवाद।